दिल्ली से केओ गोटा आबि कऽ अहमदाबाद में एहन तरह कार्यक्रम के सोचै छै और वो कार्यक्रम अपने सब सफल कऽ दै छियै। और हमरा लगैए जे ई शायद पहिल बेर भऽ रहल छै जे मैथिल के कोनो प्रोग्राम, जे बिहार से संबंधित कोनो प्रोग्राम, जाहि प्रोग्राम में गीत संगीत नहीं छै, ताहि प्रोग्राम में जगह खाली नहीं छै, लोक के जगह नहीं भेट रहल छै। ई जे छै से पूरा पूरा श्रेय अहमदाबाद समाज के, सूरत समाज के, वापी, सिलवासा, मुंबई आसपास से अपने सब जे सब छी। और धन्यवाद के पात्र छथि श्रीमान एम के दास जी, प्रधान सचिव, ताहिके बाद श्रीमान ब्रजेश झा जी, गृह सचिव, ओकरा बाद संजय झा जी, बिहार प्लानिंग काउंसिल के सदस्य छथि, श्रीमान संदीप झा जी, संदीप विश्वविद्यालय के चेयरमैन दास जी, अजय भाई जे अपना आप में एकटा महारथी छथि। ओहि पर ओहि स्थिति में, जे स्थिति में हमरा सब बिजनेस नहीं करऽ चाहे छी या नहीं करऽ जाइ छी, ताहि स्थिति में 28टा देश में अपन बिजनेस फैलेने छथि, अलग अलग 28टा देश में। ई हमरा सभक लेल जे छै से गौरवक बात है। और दर्शक दीर्घा में जे छै से जब मनोज पाठक सर अगर छथि तो सर से हम आग्रह करबनि कि सर अपने आबी और ई गौरव के क्षण, ई जे छै से सारा चीज हम अहाँके समर्पित कऽ रहल छी जे अहाँ चैनल एकटा मैथिली में कहियो आनि कऽ न्यूज कचोट छलै जे हमरा सब लाइव करितहुँ, मुदा अहाँ छी और ई प्रोग्राम पूरा लाइव हम अहाँके समर्पित कऽ रहल छी। पल हमरा लेल ललित बाबू अपन यदि हमरा यदि मानै छथि हुनकर गुरु छी, ईमानदारी से कहू तऽ ईमानदारी से कहू तऽ ललित बाबू के हम किछु सिखलियै एहन हमरा नहीं लगैए। जीवन में बहुत रास लोग अबै छै, संपर्क में अबै छै, किछु टिप्स लै छै आगाँ बढ़बाक। बहुत बच्चा में से एकटा बच्चा ललित बाबू सेहो छलाह। सौभाग्य मिथिला में जहिया रही तहिये हमरा लोकनिक बीच मोहन झा जी आबि गेल छथि, स्टेज पर छथि, हुनकर हम मिथिला मिरर टीम दिससँ आयोजन दिससँ स्वागत करै छी। बहुत बहुत अपनेक स्वागत, हार्दिक अभिनंदन। वही की छै मिथिला, हम मानि कऽ चलि रहल छी जे एतऽ बैसल अधिकांश लोक मिथिलाक छी, मैथिल छी। मिथि पहिल मैथिल मानल जाइ छै। पंजाबक लगसँ कहि लिअ, वर्तमान पंजाब कहि लिअ, ओतऽसँ चलल छलाह अपन गुरु रघुगण गौतम संगे, ओतऽसँ चलि कऽ पहुँचल छलाह जाहि प्रांत में। ओतऽ खिस्सा कहै छै जे अपन तन के मथलनि ताहिसँ विदेह भऽ गेला। जब शास्त्र ठीक से देखबै तऽ तने मात्र के नहि मथलनि, मोन के सेहो मथलनि, आ विशिष्ट ज्ञान पौला ताहिके बाद विदेह बनला। मैथिली में मैं लए कोनो शब्द छै की? ई सवाल अहाँ सब लए। जेना हिंदी में मैं छै, मैथिली में मैं लए कोनो शब्द छै? क्यों कहि सकै छी छै? किया नहीं छै? ई सवाल अहाँ सब लए, किया नहीं छै? मैं मैथिली में एहि दुआरे नहीं छै जे मिथि जखन अपन तन के मथला तऽ जाति वर्ण सब भेद के विषय संपूर्ण मिथिला के ज्ञानमय कऽ देलखिन, कर्ममय कऽ देलखिन। तैं मिथिला में मैं नहीं छै। कारण फिर की जे मैथिल मैं तऽ नहीं यूज करिए, मुदा एखन धरि हमसब की हम छी 3 तिरहुतिया 13 पात किया? ललित बाबू, आदरणीय प्रभाजी आ संपूर्ण जन से आग्रह करऽ चाहब, एहि सम्मेलनक सार्थकता ललित बाबू लाइव मंच दऽ देला, दुनिया भरि में मैथिल समाज के लोग देख रहल है। पितरपक्ष चलि रहल अछि, 5म आ 6म तिथि संधि काल अछि। आजुक तिथि पितरपक्ष में शुभ आयोजन नहीं हुए, मुदा मिथि पहिल व्यक्ति छलाह जे मिथिला के स्थापना केलनि। कोनो कैलेंडर नहीं देखलखिन, मुहूर्त नहीं दिखलखिन, चलि पड़ला जाकर नव राज्य के निर्माण केला। ललित बाबू प्रभात जी सुयोग्य स्नेह वृक्ष पर ठाढ़ भऽ कऽ परती जमीन पितरपक्ष में तोड़ि रहल छथि। ग्लोबल मिथिला पितरपक्ष में एकटा आयोजन केलक अछि कि हम मैथिल संतान हम बनि सकब। हमर अहाँ समाज एहि मंच से बड़ा खुजल शब्द कहि रहल छी, एक दूसरा के सहयोग नहीं करै छै। कि एहि मंच पर आइ जतेक उद्यमी आयल छथि, उद्यमिता लए जतेक बात कहल गेलैए, ओहिमे परस्पर एक दूसरा के सहयोग करबाक दिस हम मैथिल समाज बढ़ि सकब। गुजरातक धरती पर छी हमरा लोकनि। गुजरात वणिकक देश छै, आइ से नहि शुरू से रहलैए। वाणिज्य के प्रमुख केंद्र रहले, कारण एतुका माटि पानि में एक दूसरा के सहयोग करबाक भावना छोट बच्चा से लऽ कऽ पैघ तक में छै। एतुका समाज में बहुतो लोग एहन छै जे लोन इंटरेस्ट फ्री अपन ग्रुप के दै छै। एकटा यानी वक्ता छला जे कहलखिन जे माल बना लो बिक जाएगा, माल बनाने की चिंता करनी, बेचने की चिंता नहीं करनी। ई एतऽ संभव छै कि बिहार में संभव हो सकते जे माल बना कर राखि लेलिए केओ होते। आज मंच से मिथिला जानल मानल नामचीन हस्ती लोकनि छथि एतऽ। आग्रह देखी एहि दिशा में हमरा लोकनि बढ़ि सकब। ललित बाबू खूजल मंच छला, हमरा लेल सौभाग्यक दिन, बहुत आशीर्वाद जे ई पहिल आयोजन अनेक आयोजन में बदले आ हर आयोजन कम से कम जते सहभागी एतऽ छथि वो आपस में शपथ लैत जे पितर पक्ष में एलहुं हैं तो अपन पितर के साक्षी रहे, उनका आशीर्वाद मांगी, उनका से आशीष ली जे हम मैथिल संतान पुनः होम भऽ सकी और परस्पर एक दूसरा के सहयोग करबाक दिशा में बढ़ि सकी। अंतिम बात, एकटा बहुत पुरान सूत्र छै, उत्तम खेती मध्यम बान अधम चाकरी जान निदान। मैथिल संतान किया अधम चाकरीये के सर्वोच्च मानल लगलियै। हाजी जीएसटी वाला कहलखिन जे माइंडसेट चेंज हेबाक चाही। माइंडसेट कखन चेंज हेतै, केना चेंज हेतै कि प्रबुद्ध लोग ओहि दिशा में आगू बढ़थिन। नंबर 1। नंबर 2, उद्यमेन ही सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथैः नहि प्रविशन्ति सुप्तस्य सिंहस्य मुखे मृगा। ललित प्रतिदिन 14 से लऽ कऽ 18 घंटा 20 घंटा तक काज करै छै, अपन नौकरी अलग करै छै, मिथिला मिरर में काज अलग करै छै। सेवा मां मैथिली कोनो सेवा व्यर्थ नहीं जाइ छै। लोक कल्याण के लेल जे शुरुआत होइ छै, समय आबै छै जहन सेवा मेवा के रूप में बदलि जाइ छै। बौआ ललित, अहाँ मेवा जे आइ प्रस्फुटित भेल अछि एहि उद्यमशीलता सम्मेलन के रूप में, ताहि बहुत बहुत साधुवाद। बहुत बहुत आभार सर। और अहाँ के बात निश्चित रूप से हमरा शोनित के जे छै से कने और बेसी प्रभावित करत। अब हमरा सब कार्यक्रम के आगा बढ़ाबी और दीप प्रज्वलन दिस जे छै से हम कार्यक्रम के लऽ कऽ जा रहल छी। आग्रह करबै उपस्थित मंच पर जे छै से संजय भाई छथि और संजय भाई के विषय में कही जे मिथिलाक, बिहारक, भारतक भूमिका छथि। राजनीति में केंद्र सरकार में जतेक हिनकर पहुंच छै ततबे पहुंच बिहार सरकार में छै। ई बहुत रिलैक्स होइ छै जे दुनू सरकार के मतलब दूटा स्टेट होय और सेंट्रल के दुनू में अगर दूरी बना के आइ के डेट में केओ चलि सकैया, बिहार में कोनो और सरकार छलै तकरा मर्जर केओ गोटा करा सकैया, नीतीश कुमार से कोनो फैसला मुख्यमंत्री आदरणीय माननीय मुख्यमंत्री से अगर केओ गोटा करा सकैया, कोनो पद पर नहीं रही जे केओ बहुत काज कऽ सकैया, ओ नाम संजय झा छै। पद पर रहता तऽ शायद बहुत रास काज करता, एखन एकटा पद पर छथि, जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय महासचिव तऽ छथि, ओहिसँ हुनकर पहचान एहि मंच पर कम से कम नहीं करेबनि। बिहार प्लानिंग काउंसिल के मेंबर छथि, चूंकि ई कॉन्क्लेव जे छै से एंटरप्रेन्योरशिप स्टार्टअप एम्प्लॉयमेंट पर छै, तऽ की की हमरा सभक क्षेत्र में चुनौती छै, कतेक एकटा समय छलै जे 40% मिथिला के मिथिला से चीनी जे छै से पूरा देश के हमसब आपूर्ति करै छलियै, और अखन भारत के जीडीपी के 43% एमएसएमई सेक्टर से जाइ छै, ई चीज मिथिला में छलैया। दीप प्रज्वलन करबाक लेल श्रीमान एम के दास सर से आग्रह करबनि, श्रीमान ब्रजेश झाजी से आग्रह करबनि, श्रीमान मोहन झाजी सर से आग्रह करबनि, श्रीमान संदीप झाजी से आग्रह करबनि, श्रीमान अजय झाजी से आग्रह करबनि, श्रीमान सुशांत दास जी से आग्रह करबनि और श्रीमान अपने संजय बाबू आगा छथि। एकरा संग संग अयाची फाउंडेशन के चेयरमैन आदरणीय रंजना झाजी से हम सेहो आग्रह करबनि, अपने आओ। तकर बाद गिरीश मैडम से हम आग्रह करबनि, मैम अहूँ उपस्थित हुए, और पी के झा सर से हम आग्रह करबनि कि सर अपने अगर छी तऽ अहूँ आबी। तकर बाद नागेंद्र भाई से हम आग्रह करबै, नागेंद्र झा जी से, श्रीमान नागेंद्र झा जी अहूँ दीप प्रज्वलन में जे छै उपस्थित हुए, श्रीमान नागेंद्र झा जी। रामनाथ प्रसाद सर से हम सेहो आग्रह करबनि कि सर अपने एक बेर फेर मंचासीन हुई। एकर बाद हम अभिभावक जे हमरा स्नेह दै छथि शास्त्री जी से आग्रह करबनि कि पिता तुल्य छी अपने एहिठाम आबि कऽ, चूँकि पाठक जी कहलखिन हेँ जे पितृपक्ष में कोनो किछु भऽ रहल छै, एहिठाम वेद मंत्र सेहो हेबाक चाही, एम्हर दीप प्रज्वलन भऽ रहल छै, एम्हर किछु जे छै से वेदक ऋचा से अपने जे छै से अभिमंत्रित करियै एहि सभागार के। सर्वप्रथम दीप एकटा ईश्वरक प्रतीक, ईश्वर के प्रतीक मतलब दीप, तैं लगभग दीप के नमन करैत दीप ज्योति पर ब्रह्मा दीप ज्योति जनार्दन दीपो में हरतु पापम दीप ज्योति नमोस्तुते। हरि ओम स्वस्ति न इंद्रो बृहस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवीः शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्ति सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः शान्तिः शान्तिः शान्तिः। अब मंच पर जखन आबिए गेलहुँ हैं तो दू शब्दों कहि दी। खुशी एकटा शब्द छै आ ओ खुशी आइ हमरा लगभग 50 वर्ष के बाद अहमदाबाद में आइ के दिन भेट रहल है। तैं लऽ कऽ आगा के हरोल में जे बैसल छथि हमर अहमदाबाद के समाज के अग्रगण्य सब और मंचस्थ जे प्रतिभा छथि, ई दुनू प्रतिभा के खूब खूब शुभकामना के साथ आयोजक वृंद के कहबनि जे एक समय रहे अहमदाबाद में जे 5टा मैथिल 5टा बिहारी नहीं भेटे, लेकिन आई अहमदाबाद सूरत गुजरात एक बढ़िया अपना मिथिला संस्कृति के और मिथिलांचल के भविष्य के बाबत के लेल एक उद्यम जे एहि प्रकार से एहिठाम आयोजन भेलै, ओहिके लेल खूब खूब आयोजक वृंद के हमरा तरफ से, समाज के तरफ से शुभकामना। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। और एक बाद जे हमारे सम्मानित अतिथि लोकनि, पाहुन लोकनि छथि, हुनका सबके पुष्प गुच्छ जे छै से सम्मान करबाक क्रम। एहिमे श्रीमान एम के दास जी जे मिथिला गौरव छथि, कार्यक्रम के शुरुआतों में कहने रही कि 1917 में बेर बेर चीज हम बजै छी, 1917 में नील संस्कृति के मिटेबाक लेल इएह साबरमती से गांधी चंपारण गेल छला है। 100 वर्षक बाद स्थिति ई भेलै जे गुजरात मॉडल के चर्चा पूरा विश्व में होइ छै और ओ मॉडल चढ़निहार जे छै से पैनल एहिठाम उपस्थित छै। मिथिला पूरा गुजरात चला रहल छै, गुजरात मॉडल पूरा मिथिला चलै छै और एहिके कर्ता धर्ता में से एकटा श्रीमान एम के दास जी गौरवान्वित होइ छी जखन ई नाम मिथिला से जुड़ै छै, जखन ई नाम बिहार से जुड़ै छै। आग्रह करबनि संतोष मिश्रा जी सर कि सर अपने आबी और मिथिला विभूति दास जी के पुष्प गुच्छ दऽ सम्मानित करियनि श्रीमान संतोष मिश्रा जी। जे नाम सब छथि कोनो परिचय के मोहताज नहीं छथि। गूगल करू, अखन तऽ सबसँ सहज चीज छै जे चीज नहि भेटय कतौ ओ गूगल पर भेट जायत। तकर बाद आग्रह करबै हम नरेंद्र सिंह चौहान जी से कि सर अपने मंचासीन होय और एकटा होती जे गुजरात के जे घर आंगन छै, घर आंगन वाला डिपार्टमेंट छै, तकर जे मुखिया छै श्रीमान ब्रजेश झा जी, हुनका सम्मानित करियनि, हुनका पुष्प गुच्छ जे छै से सम्मानित करियनि। एक बेर फेर से गौरवान्वित महसूस भऽ रहल छी जे मिथिला के नमूना बिहार के बेटा सब कतऽ कतऽ केना केना मिथिला के खुशबू, मिथिला के माटि पानि जे छै से सब सुगंधित कऽ रहल छथि भारतीय प्रशासनिक सेवा के श्रीमान ब्रजेश झा जी। तकर बाद एकटा एहने और मिथिला रत्न श्रीमान मोहन बाबू, श्रीमान मोहन झा जी के सम्मानित करबाक लेल हम श्री धर्मेंद्र मिश्र सूरत से आयल छथि, हम हुनका आग्रह करबनि कि सर अपने मंचासीन होय और जे हमर मिथिला विभूति छथि श्रीमान मोहन झा जी हुनका अपने सम्मानित करिए। धर्मेंद्र जी नहीं छथि तो हम विधान जी से आग्रह करबनि कि विधान बाबू अपने आबी और सर के सम्मानित करिए। विधान बाबू आबि गेला, आबि गेला। श्रीमान धर्मेंद्र मिश्र जी, चूंकि एहि समाज के जे छै से हम रेडी छी, रेडी रहब, कारण बिना सांगीतिक कार्यक्रम में मैथिल पहिल बेर जे छै से उद्यमशीलता पर कोनो काज कऽ रहल छै, ताहिमे अहाँ सब हॉल भरि देलियै, गौरवान्वित छी। तकरा बाद एकटा चीज होइ छै जे आदमी जखन विकसित होइ छै तो एकटा चीज कहै छै जे करीब 20 साल पहिले जहन ककरो विवाह होइ छलै और बर अगर दिल्ली से जाइ छलै तऽ कहै छलै बर दिल्ली सेट छै, मतलब ओकरा खराब बुझै छलै। अखन एकटा शब्द छै जे हाइट भऽ गेलै या ग्लोबल भऽ गेलै, मॉडर्न भऽ गेलै, मुदा एकटा एहन बेटा जे ओ मॉडर्न भऽ गेला, मतलब 2 अरब रुपया के एकटा प्रोजेक्ट, एकटा कैंपस हुनकर नासिक में छनि, हुनका लग तमाम सुख सुविधा छलनि हेँ, लेकिन मधुबनी जिला के अंधराठाढ़ी प्रखंड के एकटा छोट सन पंचायत जकरा मैलाम पंचायत के नाम सब हमसब जनै छी, ओहि पंचायत के एकटा छोट सन गाम सिजौल, ओहि सिजौल के ओहि सिजौल में 100 एकड़ में एकटा यूनिवर्सिटी बनै छै और ओ विश्वविद्यालय बिहार के पहिल विश्वविद्यालय बनै छै। एहने विश्वविद्यालय के चेयरमैन डॉक्टर संदीप झा के सम्मानित करबाक लेल हम प्रवीण झा, सुजीत जी, सुजीत मिश्रा सूरत से हम आग्रह करबनि कि अपने आबी और नासिक से सिजौल नासिक से मैदान के कनेक्टिविटी जे केला है। कहीं जे हमरा गांव में, हमरा पंचायत में घरे घरे पेइंग गेस्ट भ गेलै। गांव में पेइंग गेस्ट हो शायद हम पहिल बेर अपना गांव में देखलिए है, से श्रेय हिनके का जा रहा है। शायद उम्मीद करै छी जे हिनका सुनला के बाद बहुत रास बच्चा निकलते जे पथ पर चलते। सुजीत मिश्रा जी अगर नहीं छथि तऽ हम आग्रह करबै ठाकुर जी सर कि अपने आबी और संदीप भैया के सम्मानित करिए। श्रीमान राजीव ठाकुर जी आबि जाओ। सुजीत जी एकरा बाद एकटा परिवार छै, जे परिवार में बच्चा बच्चा जे छै से ततेक विद्वान छै, ओहिमे से एकटा डॉक्टर होइ छै जिनका हमसब डॉक्टर मोहन मिश्र के नाम से जनै छियै, ख्याति प्राप्त डॉक्टर छथि, रिसर्चर छथि, हुनकर जमाय होइ छथिन सीनियर मोस्ट IPS छथि, बेटी IAS छथिन, बेटा 13 साल के उम्र में नॉवेल लिख दै छथिन। ओहि जहन जे परिवार एतेक प्रशासनिक छै, प्रशासनिक परिवार में से हमरे सब पता निकले छै जे एक दू देश में नहीं 28 टा देश में अपन बिजनेस चलावे छै। और जब कोनो मैथिल लग अपन चार्टर प्लेन हेतै तऽ हमरा लगैए शायद पहिल मैथिल हेता जिनका अपन एकटा नहीं दू दूटा चार्टर प्लेन। श्रीमान अजय धामी के हम सम्मानित करबाक लेल प्रवीण झा अहमदाबाद से आग्रह करबै कि अपने आबी और एहि विभूति के सम्मानित करिए। प्रवीण बाबू चूंकि जे बिजनेस करै छै तकरा सम्मानित नजर से लोग नहीं देखै छै, एना एकटा धारणा छै, मुदा समय जे छै जे एहि कहि सकै छी एकटा हरखक बात जाहि पर हमरा सब जतेक IAS IPS produce केलहुँ सेहो छथि और बिजनेसमैन सेहो छै। और दोसर ओहि कातमे मुस्कुरा रहल छै जे छोटका छोटका जे हमसब सिक्की मौनी मिथिला पेंटिंग इत्यादि इत्यादि तकर डेवलपमेंट पर जे काज करै छै हुनको विषयमे हम किछु बात करब। तकरा बाद सुशांत बाबू छै, सुशांत बाबू के सम्मान करबाक लेल हम राजेश झा जी छै जे जयपुर से आयल छथि, हुनका से आग्रह करबै कि राजेश बाबू अपने आबी और दास जी के, सुशांत दास जी के अपने सम्मानित करिए। माफ करो, राहुल झा छै, राहुल झा जी से हम आग्रह करबै कि राहुल बाबू अहाँ आओ, ओहिके बाद हुनका से कनि छटकि कऽ आउ। एखन सम्मानित भऽ रहल छै श्रीमान सुशांत दास जी। चाहे जे थोड़ी कम से कम बजबैत रही। एकरा बाद राजनीतिक नटवर लाल कहियन, मिथिलाक लाल कहियन, की कहियन से नहीं बुझना जा रहा है। बहुत रास उम्मीद अहाँ से, बहुत रास अपेक्षा, जो बिना काज के अहाँ बहुत रास जे छै ताला के चाभी रखने छी, जहन पद पर जाय राष्ट्रीय सक्रिय तऽ छी है, लेकिन जब कोनो पद लऽ कऽ सक्रिय है तहन अहाँ सब दाबी के संग बहुत रास काज करय से लाइव इंटरेक्शन में कहि रहल छी। मिथिला के धरोहर, मिथिला के विभूति श्रीमान संजय झा जी के सम्मानित करबाक लेल हम श्रीमान हमर अभिभावक जे हमरा पर भरोसा केलनि, एक बेर कहलियै कॉन्क्लेव करबाक और तैयार भऽ गेला, ठीक है सर से हम आग्रह करबै सर विभूति के अहाँ अपने सम्मान करबै। और चूंकि जब हम पुलिसिंग में आबै छी तऽ बहुत रास प्रोटोकॉल होइ छै, चूंकि हम अपने PMO के लेल रिपोर्टिंग करै छी हमरा बहुत बुझल है, लेकिन अजुका जे ऐतिहासिक दिन छै हमरा लेल, मिथिला के लेल, कोनो मैथिली मीडिया अगर प्रोग्राम करै छै और ओ पूरा दुनिया में अगर ओ लाइव छै तऽ ओहिमे कने काल प्रोटोकॉल नहीं चलते, कने काल हमसब ओ प्रोटोकॉल छोड़ि दिए, कने काल मैथिली बेटा, कने काल बिहारी बच्चा हमसब बनि जाए। हम अपन अभिभावक जे हमरा पर एते विश्वास जतेला श्रीमान प्रभात बाबू के सम्मान करबाक लेल हम दास जी से, एम के दास जी से आग्रह करबै कि सर नहीं नहीं नहीं, कने काल प्रोटोकॉल नहीं, कने काल प्रोटोकॉल नहीं, मैथिल बच्चा, मैथिल बच्चा अहाँ अगर एते केलियै तऽ सर एक रति उठथिन जरूर। सर सर विशेष आग्रह पूरा सभागार के दिस से आग्रह। सर अपने से माफी चाहब, अगर हम प्रोटोकॉल तोड़ने हैं तो हम मोदी जी के रिपोर्टिंग करै छै कखनो काल ओहो प्रोटोकॉल तोड़ि दै छथिन, ताहि दुआरे माफी चाहब अहाँ से सर। एकरा बाद प्रायः रामनाथ बाबू नीचा में छथि, हम हुनको कहबै कि सर एक बेर फेर से अहाँ आबि जाए और रामनाथ बाबू के सम्मान करबाक लेल हम नागेन्द्र भाई के आग्रह करबै कि एकटा पुष्प गुच्छ दऽ कऽ जे छै से रामनाथ बाबू के सम्मानित किया। एक बेर आबि जाए सर ऊपर। अच्छा बहुत बहुत धन्यवाद। और चूंकि आई जीएसटी काउंसिल के मीटिंग है काल्हिए से अहमदाबाद पूरा पुलिस से भरल है और ताहिमे जे ई कर्ता धर्ता लोकनि बैसल छथि ई सब मोदी जी के हाथ पैर सब छथिन से जो एहिठाम उपस्थित छथि तऽ हमरा सबके लेल एहिसँ पैघ कोनो गौरव के विषय नहीं जे मोदी जी स्वयं एहिठाम छथि और ताहिके बाद ओहिमे से सब एतेक व्यस्तम समय में से समय निकालला है, ताहिके लेल सर अहाँ सबके कोटि कोटि धन्यवाद दै छी मिथिला मिरर के दिससँ, अयाची के दिससँ। और एहि बीचमे जे छै से एकटा इनोग्रेशन सेहो छै, लेकिन ओहि इनोग्रेशन से पूर्व हम चूंकि सर के जवाब छनि, सर बहुत व्यस्त छथि, हम श्रीमान मनोज कुमार दास जी प्रिंसिपल सेक्रेटरी हुनका से सर से चाहबनि जे दू शब्द अहाँ अपने बाजि दियै, ताहिके बाद फेर हमसब जे छै से किछु सवाल अगर हेतै तऽ किछु सवाल लेब, हम अहाँके सवाल जवाबमे नहि फंसायब, अहाँके व्यस्तताके बुझैत जे छै से सर हम अहाँके आमंत्रित कऽ रहल छी। मंच पर विराजमान उपस्थित सब महानुभाव लोकनि, गुजरात आ बाहर से आयल मैथिल आइ और बहुत खुशी के बात है कि हमरा मैथिली बजै के मौका भेट रहल है। से निकलला के बाद बहुत कम बेर मैथिली बजै के मौका भेटल है पब्लिक प्लेटफॉर्म पर। हम ऊपर एक बात पहले कहब, लेकिन विकास के बात कहते थे, बहुत अनुकूल बहुत उचित समय है विकास के, जखन कि पूरा संसार में भारतक कहानी चल रहा है। 1996 से कम से कम 20 बेर गेल है विदेश, भारत सरकार के कोनो कोनो टीम में अथवा तो गुजरात सरकार के बिजनेस टीम में। पहली बेर हम गेलियै 96 में अमेरिका, तो कहलक इंडिया से आयल छी, भोजन कए लिअ, इस किताब लऽ लिअ, घुमि फिर लिअ, कोनो काज नहीं छै अहाँके प्रश्न पूछैके। कहलक नहि, हम बुझि गेलियै, हमसब संगमे मंत्री छलाह भारत सरकार के। आप जाइ छी, लास्ट ईयर जापान गेल रही, चारू शहर में कम से कम 400 लोग पैघ इंडस्ट्री वाला, सुजुकी के मालिक होत, टोयोटा के मालिक होत, और रात के 12 बजे तक भेंट करला बाहर आते। यही पे हम इंग्लैंड के लिए परसों एलहुँ वापस, हम इंग्लैंड हॉलैंड हमरा सबके एमओयू छल लंदन स्टॉक एक्सचेंज में, गिफ्ट से गुजरात के बीएससी और एलएलबी, तो पूरा लंदन स्टॉक पे हमर नाम के होर्डिंग लगायल छल। हमर गौरव नहीं, गौरव भारत के कि भारत के तो एक अधिकारी जे गौरव पहिने एक समय छलै कि शास्त्री जी के चला अमेरिका गहूम भारत में अकाल पड़ि गेल छलै, तऽ अंत में प्रेसिडेंट भेंट नहि देलखिन आ देलखिन लाल गहूम देलखिन। कि विश्व के कएटा देश गुजरात में मास्टर होइ छै फॉर there food security. हम नाम कहि देल गाँव के, सऊदी अरब, यूएई, ई सब हमरा सबके पार्टनरशिप रहल छै कि हमरा अहाँके तेल देब, हमरा चावल जरूर दिअ। जखन कि गुजरात में हम किया कहि रहल छी, they want food security, they will get security. हम किया कहि रहल छी? गुजरात में खेती के लेल बहुत फेमस के चले, अपन बिहार बहुत फेमस रहल अछि। जेहन जमीन बिहार में, जेहन जमीन मिथिला में छै, अतेक उपजाऊ जमीन तक कतौ नहि हेतै। एहिठाम तऽ पानि भेटल अछि, नर्मदा एलाके बाद रहने भेलै। आ बिहार में तऽ कतौ जतऽ खोजबै पानि पानि छै। सिर्फ पानि एक बहुत पैघ रिसोर्स छै। जेना फैक्ट्री चलेबै अहाँ, जल चाही। एहिठाम समुद्र के पानि के शुद्ध कऽ पानि देल जाइ छै, बहुत महग पड़ै छै। सेकेंड बात छै, जतेक बुद्धि मिथिला में छै शायद कतौ नहि हेतै। ई बात भारत के कहल जाइ छै विदेश में कि भारतीय सब बहुत इंटेलिजेंट होइ छै। ओबामा सेहो अपन राष्ट्रपति के समय पूरा करै से पहले कहलखिन हो कि भाई पढ़ि लिख ले तऽ भारत आ चीन के लोग सब नौकरी लगतौ। आ वो भारत में गुजरात में भी तो सब चिंता करै छै, कोनो इंटरव्यू के छै, बैंक के होय, रेलवे के होय, 10 मिनट 5 मिनट बिहार जाइ छै। ई एकटा पैघ गौरव के बात छै। साथे एकटा अपॉर्चुनिटी सेहो छै। अपॉर्चुनिटी क्या कहू, आई के जमाना में सर्विसेज और एमएसएमई दूटा चीज में बेसी लोग के नौकरी भेट सकै छै। IT में मात्र दिमाग चाहिए, एहिमे बहुत पैघ बिल्डिंग होय, कि बहुत चाकर रोड होय, मर्सिडीज होय, जरूरी नहि छै। पावर सप्लाई नीक हेबाक चाही, आ इंटरनेट कनेक्टिविटी तऽ सोचै छै से हेबाक चाही। ओ भेलासँ ई उद्योग हमरे लोग सब बेंगलोर में, हैदराबाद में आन काज करै छै। अखनो बिहार से इंजीनियर आईआईटी वगैरह में बहुत जाइ छै। ई सेक्टर छै जाहिमे कि तुरंत शुरुआत भऽ सकै छै, कतौ शुरुआत करे पड़तै। जाबे तक पैसा नहि होते, नाम नहि हेतै, ताबे तक विकास मुश्किल छै। आइ भारत के जे अतिरिक्त विकास भेलै या भऽ रहल छै, जे लोग बात करि रहल छै, एहिमे IT वाला के बहुत योगदान छै। हमर प्राइम मिनिस्टर जरूर घुमै छथि, बहुत आब गेल छथि, ओ सब फेर पढ़लियै, बहुत फेर पढ़लियै। एकर अलावा IT के इंजीनियर जे जतऽ गेला वो भारत के बहुत नाम केलकै। एतेक कि लास्ट ईयर हम फ्रांस में गेल छलहुँ और ड्राइवर छलै घाना देश के, कहलक आपने इंडिया में खोपड़ी को, हमारी पूरी फ्रांस की सरकार को सपोर्ट कर सकते हैं, सारा सॉफ्टवेयर बनाते हैं। चैनल सो कहलक इंडिया के खोपड़ी, अरे भारत के खोपड़ी छै सब चीज आ ओकर खान छै। तो जरूर एखन मौका भेटलै, मौका छै बिहार के एहि क्षेत्र में विकास भऽ सकै छै। थोड़े प्लानिंग जरूरत छै। ई एक तय कर रहल छी हम कि बहुत जरूरत नहि छै एहिमे, लेकिन रोड चाही, लैंड एक्वायर करऽ पड़तै, जमीन चाही। बिहार कृषि प्रधान राज्य छै तऽ जमीन भेटनाइ मुश्किल छै। गुजरात में की छै, राजस्थान में की छै, कच्छ छै, डेजर्ट जगह एरिया छै, धोलेरा छै, नया शहर बनि रहल छै, ओहिठाम सिंगापुर से बेसी एरिया छै, खाली जमीन छै। बिहार में मिथिला में जमीन खाली बनि छै, डेंसिटी बहुत छै। तऽ अहाँ चाहबै कि हम जमीन एक्वायर कराउ, बहुत पैघ घर कीन ली तऽ मुश्किल छै, ओ तऽ पाइयो नहि देबऽ सकै। सेकेंड वस्तु छै टूरिज्म। अहाँ यूरोप में जेबै ने तऽ कहबै तऽ आश्चर्य लागत, लऽ गेल गाड़ी में हम फलाँ चीज देखबै, कहलहुँ किछु नहि छै, तऽ सिंह के फोटो छै आ छोटे पानि छै, तऽ देखिए टूरिस्ट स्पॉट छै। आ हमर मिथिला में देखियौ, हम तऽ हाई स्कूल में पढ़ल छी, ओहिठाम जे महल सब छै, नरगुना पैलेस में कि जे महल सब छै, जे पोखरि सब छै, बहुत सुन्दर छै, ऐतिहासिक धरोहर छै। अपन जे पेंटिंग, मधुबनी पेंटिंग विश्वविख्यात अछि। अपन जे खान पान छै, जे संस्कृति छै, जे परंपरा रहल छै, एक से एक दुकान भेल छै। और ई इतिहास अपन सबके 4-5 हजार साल पुरान छै। यूरोप में इतिहास के बात करते सर तो मोस्टली लास्ट 300 साल के इतिहास बात करते। अपन तो इतिहास 1000 साल इतिहास है, डॉक्यूमेंटेड। शायद विश्व के सबसे प्राचीन भाषा में सर ग्रामर है, विद्यापति के लिखल कविता जो है बहुत पुरान है। सेकंड, एहिठाम वुमेन एम्पावरमेंट सबसे पहले लगे इंडिया में तो भेल रहे तो मिथिले में कतौ इंडिया में तो शंकराचार्य जो हारल छला वो जो मिथिले छलै, सीता जतऽ छलै वो मिथिले छलै, सीतामढ़ी छै, वाल्मीकि नगर छै। और हम बहुत नीक बात छै, आब एयरपोर्ट आबि रहल अछि, एयरपोर्ट में प्लेन चलते, बगल में सिलीगुड़ी छै, बगल में भूटान छै, सिक्किम छै, नॉर्थ ईस्ट छै, नेपाल छै, नेपाल में जनकपुर छै, सीता छै। एकरा ठीक से मार्केटिंग करी हमसब कि जे महल सब छै, जे पोखरि सब छै, जे भोजन छै, तो टूरिज्म के खूब बेसी स्कोप छै, बहुत बेसी स्कोप छै। जे हम कहलहुँ ने आनठाम जाके देखै छी अहाँ, एहिसँ कोनो कम नहि छै। जरूर किछु करऽ पड़तै, रोड नीक हेबाक चाही, किछु होटल सब खोलऽ पड़तै, सफाई बेसी हेबाक चाही, लेकिन जे वस्तु हम देखा सकै छी हमरा सबटा वस्तु मिथिला मे छै। आ इहो सब बहुत रेवेन्यू होइ छै। स्विट्जरलैंड के पूरा पूरा इनकम टूरिज्म से छै। आ ई दुनू हेतै, पैसा होतै, पाइ रोटेट हेतै, उद्योग चलतै। आ थर्ड वस्तु जे भऽ सकै छै बिहार में कि लघु उद्योग आ मीडियम इंडस्ट्री, बहुत पैघ इंडस्ट्री तुरंत नहि औतै। अहाँ चाहबै कि 1 लाख करोड़ के इंडस्ट्री गुजरात में जेना आबि जाइ छै तुरंत, हर महीना में देखै छी हम कम से कम 1000 करोड़ के पाइ लगैवला 10 आदमी हर महीना में, वो हम तुरंत संभव नहीं हेतै। लेकिन एक बार वातावरण बनतै तऽ जरूर बनतै। आइ विश्व कहि रहल छै कि भारत के ग्रोथ 8% बढ़ल छै। बहुत पैघ मार्केट इंडिया छै, तऽ सबके साथ जेबाक छै, सब गुजरात महाराष्ट्र नहि छै, आन ठाम जेतै। लेकिन ओहिसँ पहिने हमर वातावरण बढ़ा पड़तै। और हम IT के नाम किया कहलहुँ, तो विश्व में जो भारत के नाम उसके भेल तो IT वाला के बारे में ई सब हमर इन्वेस्टर बनता। अपन सबके पढ़ाई लिखाई के सिस्टम जरूर नीक छै, लेकिन थोड़े प्रोफेशनल बनाबऽ पड़तै, जॉब ओरिएंटेड, मात्र बीएससी एमएससी इंजीनियरिंग नहीं, परंतु नौकरी केना भेटे, एंटरप्रेन्योरशिप केना डेवलप होय, आ थोड़े बहुत स्टार्टअप में केना आगू बढ़ि सकै। स्टार्टअप सिस्टम में इको सिस्टम छै, ई लोग केना जुड़ता, कतऽ से पाइ भेटतै, कतऽ लोन भेटतै, प्रोडक्ट के निकलतै तऽ इन्वेस्ट के करता है, जे गुजरात में छै, बेंगलोर में छै, हम सब हेल्प करबै। एकटा हम तऽ खैर इहोमे सिटी में छी, आई पीरियड के चेयरमैन छी हम, हाल में जाके हिमाचल लेकिन इनोवेशन रखै छै, we can help. अतः हमसब खूब हेल्प होते छै। गुजरातो में काफी स्कोप छै, झाँकी सिटी है, तो हम सब मिलकर बहुत हेल्प कऽ सकै छियै एहिमे स्टार्टअप में इनोवेशन से। हमरा लगैए नीक वातावरण छै। 2-3 टा चीज और जरूरी छै, नीक लॉ एंड ऑर्डर, मीडिया के पॉजिटिव रोल, कियाकि मीडिया इमेज बनबै छै बुझै छै। कोनो राज्य के कोनो जिला के बारे में निगेटिव छपते बेर बेर तऽ भाई लोग के निकले निको जी अदालत मीडिया के लोग जेना हम कश्मीर के हम इंचार्ज छलहुँ पहिने, हम एक बार हम डायरेक्टर कश्मीर छलहुँ तऽ हमर जॉब छलै काफी सिक्योरिटी छलै, intelligence security, top Pakistan, top दुनिया, एकटा जॉब छलै हमरा मीडिया मैनेजमेंट, बहुत ओवर ओवर। अब सिक्योरिटी फोर्स है इसमें 19-20 हजार बैठे, तो बाहर में अनावश्यक खराब छाप जाए उचित नहीं। तो मीडिया के स्रोत मैनेजमेंट निकलना चाहिए। बिहार में बहुत किछु नीक भऽ रहल छै, नीक बात भऽ रहल छै। छोट छिन घटना भऽ जाइ छै, मानि लिअ किडनैप भऽ गेलै, ई काम मात्र बिहारे में होइ छै एहन बात नहि छै, कि मात्र दरभंगे भेलै एहन बात नहि छै, पर ई बात के एतेक उछालल जाइ छै ने कि अनावश्यक जे व्यक्ति के मन में एतै ने बिहार जाकऽ हम किछु लगाबी, पाइ लगाबी, हम उद्योग करी, ओ छोड़ू भाई अन्हार चलि जाइ। मीडिया के मित्र से नेचुरली बिकाय छै समाचार, किछु हमर दायित्व अछि अपन समाज के वास्ते, अपन जगह के वास्ते, तो थोड़े सत्य जरूर लिखिए, लेकिन अप्रिय सत्य नहीं लिखिए, कृपया ध्यान रखिए। और बहुत बहुत बिहार के बहुत नीक चीज छै, मिथिला के बहुत चीज नीक छै जे लोक के जानकारी नहीं छै। विद्यापति से लऽ कऽ मिथिला के जे पुरान संस्कार रहल छै, जनकपुरी छै, ई छोट घटना नहीं छै। सीता हमर सबके छथि, हमर सबके ओहिठाम सीतामढ़ी, वाल्मीकि नगर, जनकपुर अतेक नीक इतिहास। जेबै धनुष राखल छै सीतामढ़ी में, वाल्मीकि नगर में जेबै तो लोहड़ी चोर राखल छै। ई बात के तऽ गजब भऽ सकै। बतेबै कि भाई एहिठाम सीताजी छली, एहिठाम लवकुश जन्म भेल छलै, ई बात के तऽ मार्केटिंग गजब भऽ सकै। टूरिज्म, IT, तकर बाद उद्योग। जेना जेना विकास हेतै, पाइ बढ़तै, तेना तेना इमेज नीक हेतै, लॉ एंड ऑर्डर और नीक हेतै, सब विकास हेतै, इनकम हेतै, तऽ लोक के अनावश्यक काज नहि करऽ पड़तै। सब चाहते कि हम कमा खाइ, नीक जिंदगी जीवी। तऽ हमर सबके सब गोटेके फर्ज छै एहिमे, जे बाहर छै सेहो, जे मिथिलामे छै सेहो, सब मिलके काज करी। आ जखन इंडिया के विकास भऽ रहल छै, मिथिला के शुरुआत से मिथिला टॉप पर रहल छै। जे रामायण पढ़बै, मिथिला के जे सीता के विवाह के जे मैसेज कयल गेल जाहिमे केहन सजावट भेल छलै, मिथिला के कतेक स्वर्ण और हीरा जवाहरात के पूरा लागल छलै। कहे के मतलब मिथिला के बहुत विकास भेल छलै काल में, मिथिला बहुत समृद्ध छलै। जे भूतकाल जकर नीक रहल छै ओकर भविष्य नीक हेबे करतै। ई तऽ चक्र छै, समय के चक्र छै, जे ऊपर छै काल्हि नीचा छै, फेर परसू बढ़तै, तो फेर हेबे करतै, मिथिला के विकास हेबे करतै। हम सब गोटे मिल कऽ बेहतर जे आइ एहन भेलै कि प्राइम मिनिस्टर ढंग छथि और 60 देश के मंत्री इंक्लूडिंग 3 डिप्टी प्राइम मिनिस्टर ओहिठाम छथि। हमरा जवाब छलै तऽ हम आइ क्षमा चाहब, लेकिन हमरा से जे पानि पड़त हम जरूर अपना प्रयत्न करब। और एकटा नीक बात छै कि हमर जे मुख्यमंत्री छथि आ बिहारमे जे छथिन जे सीएम के स्पेशल सेक्रेटरी हमर नीक सम्बन्धी छथि हमर। भेट भेल छल तऽ कहलखिन चंचल के कि भैया से पूछते रहो, कुछ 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 चलता हो तऽ नीक बात छै, हमहूँ सीख सकै छियै। किया नहि, we should learn from छै, जे के सहयोग चाही। पॉलिटिकली इक्वेशन नीक छै, नीक समय छै, एहन हम तरह विचार के, आइडिया के, स्कीम के बारे में हम सब बातचीत करी आ जे के सहयोग रहतै। एहिठाम तऽ कहलहुँ गुजरात में चीफ सेक्रेटरी मिथिला के छै, डीजीपी मिथिला के छै, सब गोटे मिथिला के छै। जरूर उपयोग कयल जाय, हम सब मिलकर संकल्प करी, सब मिलकर काज करब, जतेक बनतै जएह बनतै से योगदान करबै, भविष्य नीक हेतै। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। एना नहि लागै छल जे कोनो मुख्यमंत्री के प्रधान सचिव, प्रिंसिपल सेक्रेटरी से हम सब बात कऽ रहल छी, हुनकर बात सुनि रहल छियनि। अपने कनि एकटा फोन आयल छल जे लाइव इंटरेक्शन बहुत नीक अइ, लेकिन मैथिली में बातचीत नहीं भऽ रहल छै। हुनका कहलियै जे एंटरप्रेन्योर पर कम से कम भाषा के बाध्यता नहीं होऽ दियौ, अपने मैथिली में बात केलहुँ और कोनो आईपीएस नहीं, हमरा लागै छल कोनो मैथिली के रिसर्चर बाजि रहल छै। ततेक जे छै से मिथिला के अहाँ गान गुणगान बखान केलियै। वास्तव में ओ तमाम भाषा, ओ समस्त भाषा बनि गेलै जकर अपन मीडिया नहि छै। ओहिमे हमरो सब वएह कगार पर जा रहल छी। एकटा संकेत छै जे आब मैथिली मीडिया के ठाढ़ कऽ दियौ। जब मैथिली मीडिया ठाढ़ भऽ गेलै तो जब 5.5 करोड़ गुजराती मिलकर एकटा भारत के नरेंद्र मोदी दऽ सकै छनि, तऽ 9.5 करोड़ कहै छी हम मैथिल छी, हमसब बहुत रास किछु कऽ सकै छी। विजन, एकटा बात हम हर मंच पर कहै छियै जे जब अहाँमे विजन हुए तऽ ककरो पैखाना घर पहुँचा कऽ अहाँ विद्येश्वर पाठक बनि सकै छी, एकटा अंतर्राष्ट्रीय नाम। एहिसँ बड़का एंटरप्रेन्योरशिप शायद मिथिला में केओ भऽ सकै छै। हम बेर बेर कहै छियै जे जब पाठक जी के विवाह नहि भेल रहितै तऽ घटक कम से कम ब्राह्मण ओहिठाम नहि जैतै जे पैखाना वाला काज करै छै। लेकिन ओ आदमी के विजन छै जे शायद दुनिया के कोनो सम्मान विघ्नेश्वर पाठक के सम्मानित कऽ सम्मानित नहि होइत होइ। ई होइ छै एंटरप्रेन्योरशिप। सर व्यस्त छथि, एतेक रास बात कहला है तऽ किछु सम्मान तऽ बनबे करै छनि। कहने छलहुँ हँ जे जखन एकटा हालिए रिलीज फिल्म छै ओहोमे सुई धागा के बात होइ छै, 2 दिन बाद गांधी के जन्मदिन छनि, ओहो ठाम इएह छोटका छोटका चरखा, आ ओ चरखा जे चरखा के सूत हम बेचने छी, उम्र हमर मात्र 34 साल है, लेकिन काज बुझाइ हम बहुत रास कऽ लेने छी। खादी भंडार में जाके एकटा पासबुक पर ओ चीज लिखा कऽ अननाइ, अगर अहाँके पैसा चाही तऽ पैसा, नहि तऽ फेर ओहिके बदला में सामान भेटै छलै। तऽ गांधी के प्रतीक भारत के सिरमौर चरखा और शॉल से एम के दास के सम्मानित करबाक लेल, चरखा से सम्मानित करबाक लेल हम शमलेंद्र झा जी के मंच पर आमंत्रित करै छियनि और शॉल से सम्मानित करबाक लेल अनिल मिश्रा जी सूरत से आयल छथि, हुनका हम मंच पर आमंत्रित करै छियनि। अपने दुनू गोटा आबी और सर के सम्मानित करिए। और अहाँ सबसे चाहब जे गुजरात और मिथिला बिहारक जे संबंध छै ओ चंपारण सब संबंध कालांतर में हम सब ओकरा जोड़ै छियै। तऽ मैथिली भाषा पर किछु काज करबाक लेल हम गुजरात में अबै छी, बिहार के मिथिला के कुरीति मिटेबाक लेल गांधी जी चंपारण जाइ छै। ई एकटा बड़ा सुखद सहयोग जे छै एहिठाम छै। गौरवान्वित भऽ रहल है पूरा समाज, पूरा अहमदाबाद समाज, पूरा मैथिल समाज और मिथिला मिरर परिवार, अयाची परिवार, NSIC सब अपने के सम्मानित कऽ गौरवान्वित भेलहुँ। तकरा बाद गुजरात जे बहुत रास चीज देखलकै है, बहुत रास मॉडल देखलकै है, तकर घर आंगन केना सम्हारल जाइ छै, तकर लॉ एंड ऑर्डर जे होइ ओहि पर केना की कयल जाय, एकरा केना गुजरात मॉडल के और बढ़िया बना कऽ रखल जाय, एहने एकटा मिथिला विभूति श्रीमान ब्रजेश झा जी गृह सचिव छै, सबसे आग्रह करबनि कि सर अपने आबी और कम से कम एखनो जे खबरी अहाँ सब नहि भेट सर अभी। सबको नमस्कार। ये जो सम्मेलन है वो एंटरप्रेन्योरशिप के लिए था, तो मैंने तो रिक्वेस्ट किया था कि भाई ये हमारा सब्जेक्ट नहीं है, मेरे को बोलने के लिए नहीं बोला है। और जब इंडस्ट्री प्रिंसिपल सेक्रेटरी साहब यहाँ हैं, उन्होंने इंडस्ट्री के बारे में बता दिया, तो इंडस्ट्री के बारे में बोलने के लिए मेरे लिए कुछ नहीं है। यहाँ पे गुजरात में पिछले 18 सालों में जो कुछ जानने को मिला, सुनने को मिला, उसके बेसिस पे कुछ बात आपके साथ शेयर करना चाहूंगा। अहमदाबाद में जो लोग हैं उन लोगों ने सुना होगा, पेपर में पढ़ा होगा, अभी गणपति विसर्जन गया, उसमें पीएसआई ने एक आदमी का जान बचाया। वो पीएसआई को कोई भी स्विमिंग का ट्रेनिंग नहीं दिया गया था। वो गांव में तालाब के अंदर स्विमिंग सीखा हुआ आदमी था, जब जरूरत पड़ा वो कूद पड़ा और उसने जान बचाया। कोई फॉर्मल ट्रेनिंग उसकी नहीं थी। तो एंटरप्रेन्योरशिप भी वही है, एक माहौल जो पिछले सेशन में बता रहे थे, एक माहौल अगर वैसा हो तो उसमें ऑटोमेटिक आ जाएगा। गुजरात में वो माहौल है, बाकी जगह शायद वो माहौल की कमी है। हमारे यहाँ माहौल क्या है, पढ़ाई करो, आईएएस बनो, आईपीएस बनो, दूसरी जगह जाओ, और वो माहौल के कारण आप देख रहे हैं हर जगह आईएएस आईपीएस में आपको बिहारी दिखेंगे। इससे पहले जो सेशन चल रहा था उसमें जितने लोग स्टेज पे थे सबके सब गवर्नमेंट या प्राइवेट सेक्टर में नौकरी में ऊंचे जगह पे पहुंचे हुए लोग थे। क्यों? क्योंकि वो माहौल था, पढ़ाई करो नौकरी करो। ये खुशी है कि कम से कम इस सेशन में दो आदमी ऐसे दिख रहे हैं जो कम से कम बिजनेस वाले हैं। नहीं तो जब अपने लोग मंच पे होते हैं तो मैक्सिमम लोग या तो ऑफिसर होते हैं या फिर कोई वाइस प्रेसिडेंट किसी बैंक का है, किसी दूसरे कॉर्पोरेशन का प्रेसिडेंट है, चेयरमैन है। क्योंकि माहौल हमारे यहाँ ऐसा है कि पढ़ाई करो, नौकरी में अच्छी जगह पे जाओ, तो वो हो गया। अगर वो माहौल हमारे यहाँ भी क्रिएट हो कि नहीं भाई रिस्क हम ले सकते हैं, पढ़ाई करो और अच्छा बिजनेसमैन बनो, अच्छा इंडस्ट्री चलाओ, तो शायद वो हमारे यहाँ से भी पैदा हो सकता है। तो वो रिस्क लेने की जो एबिलिटी है वो शायद हमारे यहाँ नहीं है। इसका कारण ये है कि उसके पीछे बैकिंग नहीं है। जैसे एक पिछले सेशन में ही किसी वक्ता ने कहा था, ठीक है चालू करना करो लेकिन बाद में तुम देख लेना। तो हमारे यहाँ वो माहौल है। अगर वो माहौल हो तो फिर कोई रिस्क लेने के लिए जल्दी तैयार नहीं होता है। यहाँ पे गुजरात में एक कम्युनिटी है, चेलिया कम्युनिटी। आप हाईवे पे जब जाते होंगे मैक्सिमम होटल उनका है, कोई एक आदमी उसका ऑनर नहीं होता है, मालिक उसका एक आदमी नहीं होता। किसी ने उसमें 2% पैसा लगाया, किसी ने 5% लगाया, किसी ने 10% लगाया, सबने मिलकर के एक फंड बनाया और किसी एक आदमी को जो उसके सोसाइटी में अनएम्प्लॉयड था उसको तैयार किया, तुम इसका पूरा व्यवहार देखोगे और तुम इसको संभाल करके उसमें से तुम भी खड़ा हो और हमारा पैसा भी रोटेट हो रहा है। शायद वो माहौल हमारे यहाँ नहीं है कि सब लोग मिलकर के किसी को पैसा दे दे कि तुम चलाओ और वो चलाए और हम ये आराम से बैठे हैं, खाली पीछे से सपोर्ट करें। दूसरा, यहाँ पे कुछ इस तरह का भी माहौल है कि अगर एक बार आप डूब गए, कुछ कम्युनिटी ऐसे हैं कि भाई ठीक है तुमने धंधा किया उसमें डूब गए, कोई बात नहीं, हम तुमको फिर से सपोर्ट करते हैं, तुम फिर से तैयार हो, अगर पैसा होगा तो वापस करना, नहीं होगा कोई बात नहीं, लेकिन एक बार फिर से तुम तैयार करो और फिर से वो माहौल में उसको लाते हैं। और वो जो रिस्क टेकिंग का उसका एबिलिटी है, उसको एक सपोर्ट समाज से मिलता है, जो हमारे यहाँ शायद नहीं है। हमारे यहाँ बोले अच्छा हुआ साला डूब गया, बहुत ऐठा गया था, बड़ा आदमी समझने लगा था अपने को। तो ये चीज जब तक सोसाइटी में चेंज नहीं होगा, सोसाइटी में वो माहौल नहीं बनेगा, तब तक शायद बिजनेसमैन बहुत ज्यादा हम पैदा नहीं कर पाएंगे। अब उसका दूसरा पहलू एक ये है कि शायद यहाँ पे वो माहौल इसलिए है क्योंकि वो हम उस व्यक्ति पे जिसके ऊपर हमने वो रिस्क लिया है, हम विश्वास कर सकते हैं कि वो ईमानदारी से काम करेगा और ईमानदारी से काम करके वो खुद भी खड़ा होगा और हमारा पैसा डूबने नहीं देगा। शायद ये माहौल भी हमारे पास नहीं है कि हम किसी में इतना विश्वास करें, क्योंकि अगर ईमानदारी से आप खड़े होकर के, अगर आपके ऊपर समाज ने विश्वास किया है, एक आपके ग्रुप ने आपके ऊपर विश्वास किया है, तो आपको वो ईमानदारी तो दिखानी पड़ेगी। अगर आप वो ईमानदारी नहीं दिखाए तो फिर अगला किसी और समाज में विश्वास नहीं करेगा। तो अगर आपके ऊपर विश्वास किया जा रहा है तो आप ईमानदारी पूर्वक इस विश्वास को निभाइए और ईमानदारी पूर्वक अपना जो भी धंधा कर रहे हैं, जो भी व्यवसाय कर रहे हैं, उसको पूरा करके आप भी बढ़िए और दूसरों को भी उसमें मदद कीजिए, तो ही फिर वो माहौल खड़ा होगा कि सब मिलकर के आगे बढ़ पाएंगे और सब मिलकर के समाज को आगे बढ़ा पाएंगे। और जब समाज में ग्रोथ आएगा तो ऑटोमेटिक लॉ एंड ऑर्डर तो हो ही जाता है। आप देखेंगे यहां पे अगर झगड़ा होता है लोग उसको आगे नहीं बढ़ाते, चलो ना जमा दो ना भाई, क्योंकि उसको मालूम है उसमें टाइम बर्बाद करेंगे तो हमारा उतना नुकसान होगा। जबकि जिस समाज में लोग फुर्सत में रहते हैं तो थोड़ा सा कुछ हुआ नहीं उसको लास्ट तक निभाएंगे, भले टाइम बर्बाद हो, क्योंकि हमारे पास बहुत टाइम है। तो अगर समाज प्रगति किया हुआ होगा तो लॉ एंड ऑर्डर तो अपने आप सुधर जाएगा। इसके साथ ही मैं उम्मीद करूंगा कि समाज आत्ममंथन करके और अपने आप को कैसे आगे बढ़ाना है उस पर निर्णय करे, तो ही ये कॉन्क्लेव जो हो रहा है, जो ये यहाँ पे इतने लोग इकट्ठे हुए हैं, उसको सक्सेसफुल माना जा सकता है और तो ही इसका अपने को फायदा मिलेगा। जय हिंद, जय भारत। बहुत बहुत आभार सर, बहुत बहुत धन्यवाद आगे। और एहिके बाद हम हर्षित पाठक जी और कन्हैया पाठक जी से आग्रह करबै कि अपने दुनू गोटा मंच पर आबी और श्रीमान ब्रजेश बाबू के चरखा और शॉल सर सम्मानित करिए। सर जाने से पहले सर एक सेकंड, एक फोटो तो मेरे साथ बनता है। सर प्रधानमंत्री छठि में सर एतेक समय निकालू। मैथिल कने लोभी होइ छै, लोभी तऽ हमहूँ छी, कारण रेफरेंस में देखाबऽ पड़तै कतौ कतौ भऽ सकै छै अगिला कॉन्क्लेव में ई फोटो काज करतै, तैं लोभी होइ छी और ई समय के मांग सेहो छलै। तो हम कन्हैया पाठक जी से और हर्षित पाठक जी से आग्रह करबै कि सर अपने दुनू गोटा आबी और ब्रजेश बाबू के चरखा और शॉल से जे छै से हुनका सम्मानित करियनि। और अपन टीम से हम आग्रह करबै कि अपने सब चरखा और शॉल लऽ कऽ जे छै से मंच पर आबी और हमारे मिथिला के लाल के सम्मानित करिए। कोऑर्डिनेशन पर कने अपने ध्यान दी। शॉल और चरखा लगा जी। निश्चित रूप से एकटा गौरवक क्षण और समाज कतेक बढ़िया सहयोग करै छै जे ब्यूरोक्रेट्स, ओ समाज जे सबसँ बेसी ब्यूरोक्रेट्स जुड़के और ओ ब्यूरोक्रेट्स कहि रहल छै जे अहाँ सब उद्यमी बनू, अहाँ सब उद्यम करू। तो ई कतेक सुंदर एक दोसर के कोरिलेट करे। और एहि कड़ी में हम आगा बढ़े एहि राज्य के एकटा और विभूति, एकटा और मैथिल ललना श्रीमान मोहन बाबू एडीजीपी गुजरात सर से आग्रह करबै कि सर अपने एहिठाम आबिए और अहाँ सबसे आग्रह करबै मसुएल थोपड़ी कम से कम हिनका सबसे हिनका सब छै से नहि झोला थोपड़ी और सब। हेलो मंचस्थ तमाम महानुभावों અને उपस्थित आप सब, हमरा बहुत प्रसन्नता अछि कि एहि तरह के सम्मेलन भऽ रहल छै। हम गुजरात में सबसे पहले 86 में, तखन से हम लगातार गुजराते राज्य में छी। तऽ हमसब जे पहिलुक बेर रहलहुँ, ओहिसँ पहिले हम कहियो गुजरात नहि आयल रही। IPS 85 batch, ML academy, Patna science college, Patna college, JNU से हम पढ़ल छी। तो ओहि समय हम रेलवे स्टेशन पर देखलिए कि नौकरी छोड़ो व्यवसाय करो, नौकरी छोड़ो व्यवसाय करो। आब गुजरात के ट्रेंड बिल्कुल रिवर्स छै कि व्यवसाय छोड़ो नौकरी करो। एहि तरह के ट्रेंड देख रहल छी। It is very very surprising और नो डाउट कि this is a very very path breaking initiative कि एकटा कुड़िया कहै छलै जे ओ स्टेशनरी के दुकान खोललकै तो केओ पहचान वाला एलै तो एकटा किताब से मुँह के ढकलकै जे केओ देख न जाए कि हम स्टेशनरी के दुकान खोललहुँ हँ। So it is a big revolution और एकर जरूरत छलै किएक तऽ रिजर्वेशन बढ़लै हँ। हमरा सब जहन आईपीएस में दाखिल भेलहुँ वर्तमान जे छै रिजर्वेशन डबल भऽ गेलै तऽ जॉबो भेटलै। कोनो लेवल पे गवर्नमेंट के जॉब भेट रहल छै शायद लोक सब, I don't know exactly Das ji के मालूम हेतनि, लेकिन बिजनेस केनाइ बहुत जरूरी छै अपन ठीक ठाक चलबै के लेल। और बिजनेस के दास जी और ब्रजेश बहुत सारा टिप्स देलथि। बहुत बढ़िया हमरा दास जी का ब्रजेश के लेक्चर देलक। एकटा हम हमरा बड़ा एकटा कोनो कॉन्फ्रेंस रहे ओहिमे हमरा केओ स्कॉट्स वाला के दाखला देलक। स्कॉट्स के कंपनी, स्कॉट्स कंपनी के हेडक्वार्टर कतऽ छै, फरीदाबाद में गाजियाबाद में, फरीदाबाद। तो ओकर कहलक जे दू भाई छै, एकटा भाई जे छै बड़ा आराम से अबै छै ऑफिस और बड़ा जल्दी जाइ छै ऑफिस से, लेकिन जे मेल चलबै वाला छै वो सुबह में 7 बजे he comes to the factory and he opens the gate of the factory himself. 7 बजे वो खुदे गेट को ओपन करै छै और 7 बजे जहन बंद होइ छै तहन वो खुदे गेट बंद कऽ के निकलै छै। So that shows the hard work that he is doing. Scott's company का मालिक और एहि तरह के inspiring, it really inspired me कि वह 7 बजे आबि के खुदे ऑफिस खोलनाइ, फिर 7 बजे कहलक 6 से 7 बजे शाम तक, 6 से 7 बजे शाम ओहिठाम वॉक, गार्डन में वॉक तक करै छै। बिहार में जबरदस्त रिवॉल्यूशन भेलै। एक बेर हम जून में गांव गेल रही, हमर गांव हरदी छै लोकालोकी लाइन में, और ससुराल जे छै से अररिया संग्राम छै संजय जी के गांव। अहाँके दास जी के गांव खूब बिल्कुल नजदीक में छै सिमरा। ई पूरा एकदम बिहार में हमरा सरप्राइज भेल कि पूरा इलेक्ट्रिक लगभग 90-95%। I was shocked कि बिहार में भेलै है कि बहुत जबरदस्त रिवॉल्यूशन भेलै। लॉ एंड ऑर्डर सेहो बिहार के बढ़िया छै। और सबसे हमरा लेल जे एकटा पुलिस ऑफिसर तरीके खुशी के बात रहल, केओ आयत आ गलती से केओ बिहार के आदमी किछु फसल नहीं कतौ, साहब वो तो बिहार का है, साहब भैया है। लेकिन I must give credit to the people living of Bihar in Gujarat कि गुजरात में बिहार के आदमी जो रहै छथि ताहिमे क्राइम में पार्टिसिपेशन या हम लोग से इन्वॉल्वमेंट लगभग जीरो छै। मोस्ट इंस्पायरिंग थिंग, तहन केओ कहै छै, हम कहै छै मैं भी बिहार से हूँ, चुप भए जाइ छै। लेकिन एहिठमा आदमी सबके मालूम छै कि बिहार का आदमी बहुत दिमाग वाला छै। मैथिली लऽ के बहुत आदमी यूपीएससी पास कऽ रहल छै। मिथिला मिरर के जे मुहिम छै, मैथिली जे छै से बिल्कुल आगू बढ़बे करते। हमसब रही आंदोलन चले 8 शेड्यूल होय के बारे में भऽ गेलै। That's a really great development. दोसर की हमर सबके जे प्राइम मिनिस्टर छथि ओकरो हुनको हम देखलियै हँ कि बिहारवासी और मिथिलावासी के लेल विशेष कि काफी वो छठि के जे मोदी साहब जतेक तारीफ केलखिन ओतेक तारीफ वो कहलखिन। हमको ऐसा सुना था कि लोग उगते सूरज को प्रणाम करते हैं, लेकिन ये बिहारवासी हैं तो सबसे पहले तो डूबते सूरज को प्रणाम करते हैं। जब ब्रजेश जी कहला जो उतार चढ़ाव बिजनेस में फैमिली में अबै छै, लेकिन अहाँके जे कैरेक्टर छै एकटा अप्रासंगिक कहि रहल छी कि एकटा हम लेक्चर सुनै छलहुँ हम सेंट्रल हॉल ऑफ पार्लियामेंट में, जब हम दिल्ली में पढ़ै छलहुँ जे सर सब्जेक्ट छलै हँ the elements of leadership in 21st century. और Manekshaw, SHFJ Manekshaw was giving the lecture. The elements of leadership in 21st century. He said, Mr. Chairman sir, this topic is not proper. There is nothing like the elements of leadership in 21st century. The elements of leadership in 21st century are the same which was in 5th century BC. जे 5th century BC में अहाँ याद करियो कि अपना सब अपन फादर अपन बाबू संगे केना बिहेव करै छलियै, दादा संगे केना बिहेव करै छलियै हँ। कोनो बिजनेस में कतबो पाइ वाला भऽ जाय, लेकिन कोई तरह से जब अपन सबके खानदानी छै, अपन संस्कार छै ओ सबसे पैघ विरासत में चीज भेटल छै, ओकर रक्षा जरूर करी। खूब खूब हमर शुभकामना। भारत माता की जय। बहुत बहुत धन्यवाद सर। जतेक प्रशंसा करी ओतेक कम। और अपने एक बात कहलिए जे मैथिली के अष्टम अनुसूची में देबाक लेल आंदोलन केने रही हमसब। मैथिली मैथिल आंदोलित भेलथि और ओकर प्रतिफल रहे जे मैथिली के 15 साल पहले अष्टम अनुसूची में जगह भेट गेलै। 14 वर्षक बाद राम के वनवास सेहो कटि गेल छलनि हेँ, मुदा 14 वर्षक बाद अखनो मैथिली ओहिना हुकरि रहल छथि। एकटा गंभीर विषय छै। अटल बिहारी वाजपेयी सथे स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी भारत रत्न हमरा लोकनिक प्रयास पर मैथिली के 8वीं अनुसूची में जगह दऽ देलखिन, लेकिन कने अपना करेजा पर हाथ राखि कऽ हमरा सब सोची जे कतेक गोटा के घर में मैथिली जीबै छथि। एंटरप्रेन्योर के हमरा सब बात कर रहल छी, उद्यमिता के बात कर रहल छी, लेकिन अष्टम अनुसूची में कोनो भाषा गेलाक बाद जे ओहिमे सबसँ पहिल चीज निकलै छै ओ ई होइ छै जे भारत सरकार के, राज्य सरकार के, केंद्र शासित प्रदेश के कोनो भी जे भारत के जे भारतीय संवैधानिक अंतर्गत जे कोनो पार्ट छै ओ कोनो डिपार्टमेंट होई, कोनो जगह होई, ओहि तमाम जगह में जे भाषा एक शेड्यूल के चलि गेलै ओकर एकटा कर्मचारी राखऽ पड़तै। अहाँ पत्राचार जब सिक्किम में सिक्किम सरकार के मैथिली में करबै तऽ ओकरा एकटा मैथिल के अपॉइंटमेंट करऽ पड़तै। अहाँ के जे चिट्ठी रहतै तकरा ओ ट्रांसलेट कऽ कऽ जवाब देतै, ओहिठाम एकटा मैथिली के रोजगार भेटतै। लेकिन ओकरा अहाँ मारि दै छियै किए तऽ मैथिली में काज करै छै, भऽ सकै छै बेगारू हेतै, एकरा कोनो हिन्दी अंग्रेजी नहि अबै छै। लेकिन अही के बच्चा जखन 5 साल पहले हम मैथिली में काज शुरू केने रही तो घरे से गायब भेलै जे पता भऽ गेलै हिंदी में एते बढ़िया बढ़िया मीडिया में काज केलकै, लेकिन मैथिली में काज शुरू कऽ देलकै। लेकिन अहाँ सबक स्नेह, अहाँ सबक प्यार, एहिठाम एकटा बच्चा छै राहुल, ओ कैमरा लऽ कऽ अपन पैसा लऽ कऽ, ओकरा कोनो पैसो नहि देने रहियै, अपन भाड़ा खर्चा कऽ कऽ चलले इंटरव्यू करे के लेल। और 2013 के जनवरी के 2016 में विकिपीडिया जगह देलकै Lalit Narayan Jha as a first Maithili journalist. आई अगर अहाँ गूगल पर ललित नारायण झा मारबै तो कम से कम 10 पेज ललित नारायण झा भेटत, 1-2 पेज नहीं 10 पेज भेटत। ओ ललित नारायण झा, ओ संदीप झा, ओ अजय झा, ओ संजय झा हम बनि सकै छी। गुजरात, बंगाल, चूंकि हमर बहुत रास समय बंगाल में बीतल और मातृभाषा में काज करबाक जे सीख छै से हमरा ओतहिए भेटल। जब दूटा गुजराती अगर हमर बैसै छथि कतहु तो गुजरातीए में बात करै छथिन, दोसर कोनो भाषा में बात नहीं करै छथिन। ई चीज जो हमसब जगा लेबै एंटरप्रेन्योर के संग संग जे छै से सरकारी भऽ सकै छै, सरकारी नियुक्ति नहीं होय, एडहॉक पर रखै, कॉन्ट्रैक्चुअल जाय, लेकिन एक एकटा पर मैथिली अगर कतेक डिपार्टमेंट में कतेक मैथिली के नौकरी भऽ जेतै सोच लियौ। राति में 2 घंटा मनन करबै एहि पर। एकरा बाद आब एहि सिलसिला के जे छै से चूंकि प्रभात सर नहीं छै और सम्मानित करबाक जे बात छै से सर अपने मोहन बाबू के करथिन, सर बैसल छै। लेकिन आब एकरा जे छै से हम कने जर्नी के साथ जे रियल एंटरप्रेन्योर के बात छै। हमर पिताजी जतना नीक व्यक्तित्व छलाह, जतना प्रतिष्ठित व्यक्तित्व छलाह, जतेक नीक हुनकर सोच छलनि हेँ, ततबे अनसक्सेसफुल एंटरप्रेन्योर छलाह ओ। एहि कहबा में कनिको गुरेज नहीं जे हमर पिताजी सक्सेसफुल एंटरप्रेन्योर नहीं बनि सकला, मुदा ओकरा परिवार से कतौ ने कतौ संबंध रखे वाला एकटा बच्चा एजुकेशन के दुनिया में वो क्रांति आनि देला जे आइ हमरा गांव, हमर जिला, हमर राज्य ओहिमे केओ गोटा ITI बनि जाइ छै, केओ गोटा पॉलिटेक्निक कॉलेज छै, केओ गोटा बीटेक कॉलेज छै। केना एकटा BITM जे छै से केना एतेक बड़का पहाड़ ठाढ़ कऽ लै छै। Journey begins Sijaul to Sijaul. आदमी जखन आगाँ बढ़ै छै तऽ ओ दुनिया देखै छै, लेकिन दुनिया देखला के बाद आदमी गाँव में केना 2 अरब रुपैआ के एकटा प्रोजेक्ट लगा दै छै। जब सिजौल में जेबै, जब मैदान में जेबै, तऽ फेर शायद अहाँके लागत जे कोनो कतौ कोनो बड़का एकटा शहर में आबि गेल छी, जे एकटा आइलैंड छै, जे एकटा टापू छै, ओहिमे जेबै तऽ घुसैत रहि जेबै। आखिर केहन जर्नी छलनि हेँ संदीप झा के, कतऽसँ शुरू केला? हम चाहब जे मिथिला रत्न के लेके अपने सब जोरदार ठोकरी। संदीप बाबू अपन जर्नी शुरू करता ताहिसँ पहिले सर आबि गेला, सर अपने आबि गेलहुँ तऽ मोहन बाबू के जे छै से अपने से सम्मानित करिए। ताहिके बाद फिर हमरा संदीप बाबू के जर्नी सुनाब, अजय बाबू के, और बाद में जे हमर मुख्य अतिथि वक्ता छथि हिनका से बहुत रास चीज सुनबाक अइ, हिनका पर बहुत रास दाबी अइ, अधिकार से बहुत रास चीज हिनका से मांगबाक अइ। सम्मानित भऽ रहल छथि एडीजी टू गुजरात श्रीमान मोहन झा जी। हम बाबू बीमार छलाह, हेल्थ जे छै से हिनकर इशू छलनि हेँ, लेकिन तत्पश्चात ठीक भेला है, सक्रिय भेलथि और एते व्यस्तम समय में सर एहिठाम अयला, बहुत गौरवान्वित महसूस भऽ रहल अछि सर। और आदरणीय पद्मश्री संदीप झा सर से आग्रह करबनि कि भैया अहाँ मंच पर आबी और अपन जर्नी, ताहिके बाद फिर हमसब अहाँ सबके सवाल, और एहिमे हम जे छै से ऑडियंस से सेहो चाहबै जे अपने सब सवाल पूछिए और श्रीमान संदीप झा जी अहाँके जवाब देबै। एहिठाम तऽ लगे सब गोटे बैठ गेलै, एगो चोर से जय मिथिला। सबसे पहले मंच पर उपस्थित श्री प्रभात झा जी, श्री संजय झा जी, ब्रिजेश झा जी, मोहन झा जी, अनिल झा जी, सुशांत जी और सभा में उपस्थित देश के विभिन्न भाग से आए इंटेलेक्चुअल्स और एंटरप्रेन्योर्स के हम एहि कार्यक्रम में सबके हम एक संग प्रणाम करै छी। ओना तो हम घर में मैथिली बजै छी, लेकिन पब्लिक प्लेटफॉर्म पर हम मैथिली बजै के पूरा एक बहुत आदत नहीं है, तो भऽ सकै छै हम मैथिली, हिंदी और इंग्लिश में हम मिक्स करी, एकरा अन्यथा नहीं लगे अपने सब। ललित जी कहलथि किछु यात्रा के बारे में किछु कहै के लेल, लेकिन एहिठाम जे बैसल छथि हिनका सबके सामने कहनाइ किछु छोटी मुँह बड़ी बात भऽ जेतै और अपने मुंह मियाँ में टूटिया बनी। लेकिन जन ललित भाई कहलथि हम बहुत संक्षिप्त में हम कहब। जन्म हमर सिजौल में भेल अछि। सिजौल से अहाँके मधुबनी जिला में महिलाओं पंचायत में छै और प्राइमरी एजुकेशन हमर गांव के पाठशाला में भेल। तकर बाद बाबूजी हमर कलकत्ता में शिक्षक छलथि, पूरा फैमिली पूरा माइग्रेट कलकत्ता भेलै। हम लोग ज्वाइंट फैमिली में रहै छलहुँ, 5 भाई के परिवार छल और 10 बाई 10 के रूप में हम लोग कलकत्ता के स्लम में रहै छलियै, कियाकि तऽ परिवारक हालत ओहन ठीक नहि छलै। स्कूलिंग हमर कलकत्ता में भेल। गवर्नमेंट इंजीनियरिंग कॉलेज से इंजीनियरिंग केला के बाद I got my job in public sector company and my job first job was in IPCL Baroda. First job हमर बड़ौदा में छल। At the time that was under central government. लेकिन किछु रास नहि आयल, घर परिस्थिति छलै जे किछु बहन के शादी करेबाक छलै, किछु पैसा के जरूरत छलै जेकि नौकरी से नहीं संभव छल। तऽ I left the job and I was my dream city of childhood, Mumbai. I came to Mumbai without any money and without any address. After struggling a lot, I thought why not to. Problem की छलै ओहि टाइम 21 या 22 साल के छलहुँ। प्रॉब्लम जॉब के नहीं छलै, प्रॉब्लम छलै बिजनेस करे के। लेकिन अपना से कम्युनिटी में फैमिली के कोनो बिजनेस के बैकग्राउंड नहीं छल। प्रॉब्लम छल सबसे जे बिजनेस करूं तो की बिजनेस करूं, that was the actual problem. Then I thought why not to make my hobby the profession. और my right from my 9th standard I used to teach my lower standard students. to meet the daily expenses of my tuition and other things. Then I adopted my hobby as my profession, and then I started with home tuitions. Then I rented one small table there, 100 rupees per hour per month at the rate of, और संदीप एकेडमी के स्टार्ट केलहुँ इंजीनियरिंग क्लासेस के रूप में, और फिर तकर बाद I got immense response and finally Sandeep Academy came into the picture. I was myself teaching mathematics and electrical engineering. In 2003, actual my business journey started in 2003. Till 2003, I was only teaching only. I was a teacher. In 2003, I ventured into, at the time the economy was getting emancipated. I ventured into software business. I ventured into construction, business education. In 2008, I acquired land in Nashik and started my first engineering college there. By 2015, we have got 2 engineering colleges, 2 polytechnics, MBA pharmacy in Nashik. 2016, Government of Maharashtra bestowed upon us the status of first self-financing university of Maharashtra. Side by side, 2008, I consider the most, one of the most turbulent phases for Mithila and Bihar. 2008, why I am telling you 2008? In the year 2008, in the entire country, there was anti-Bihari feeling. चाहे वो गुजरात हो, चाहे महाराष्ट्र हो, चाहे बंगाल हो, चाहे असम हो, हर जगह एंटी बिहारी फीलिंग आ गया था। एग्रीकल्चर सिनोनिम ऑफ गाली, गाली और गाली जो पर्यावरण बन गया बिहार, ये बिहारी है, मतलब अब बोल नहीं सकते पब्लिकली बिहार, बिहार के आदमी। जब आपको याद होगा 2008 में जब राज ठाकरे का आंदोलन बहुत चरम सीमा पे था, तो हमारा बच्चा उस समय 5th या 6th में था, माई सन आर्यन स्कूल से आया रोते हुए, और he asked me, daddy are you Bihari? रोते हुए बोला, परेशान था वो। बोला yes we are Bihari and we are proud Bihari. भाई क्या हुआ बता? तो डैडी हमको ना स्कूल में गाली देते, बिहारी बिहारी करते हैं। मुझे बहुत फील हुआ उस टाइम में। फिर हम लोग घर में डिस्कस किए, then I thought, फिर हम लोग बातचीत और लोगों से बात कर रहे थे। ऐसा बिहार के फेवर में लोग बोलते थे, माइग्रेशन के फेवर में बोलते थे, India is one country, India is democratic country, republic country, सबका अधिकार एक जैसा है, हर आदमी हर जगह जा सकता है। फिर मैंने बोला करोड़ों की आबाद में, करोड़ों की संख्या में बिहार से लोग बाहर जाते हैं, उसका 2% भी क्या बाहर से बिहार आता है? मैंने बोला हम लोग बच्चा पैदा करते बिहार में और कुर्सियां लगाते महाराष्ट्र में, और अगर कोई गाली देता है तो हम बोलते हैं हमको बुरा लगता है। Then I thought in 2008, why not to start a campus? And then I came back to my village, उसी घटना के बाद, और हम गांव के 20-25 लोग के बजरिए सबका बात कर लिया, और हम कर लिया कि हम गांव में कर लिया, अपने गांव में सिजौल में हम स्कूल खोला चाहिए। उस टाइम विजन नहीं सर, कैंपस खोला चाहिए। अपना गांव में जमीन खरीदना अपने आप में चैलेंज है, because बहुत छोट स्टेट, आपने डिवीजन ऑफ the state, upon state बहुत छोट हो गई। हेलो हेलो, आपका division of the state Jharkhand निकलने के बाद अपन स्टेट बहुत छोट हो गए और पॉपुलेशन बहुत ज्यादा होला के बाद की वजह से पर कैपिटा लैंड बहुत कम भऽ गेल छै। तऽ गाँव में जेबै तऽ जमीन के रेट बहुत ज्यादा छै और जमीन भेटे नहि छै। And that I felt the challenge there at the time. Then I set up a land acquiring committee in the village, 11 members committee. जमीन तय केलहुँ, जे लिस्ट फर्टाइल जमीन छलै ओ तय केलहुँ और ओहि टाइम के जे रेट छलै ओकर 4 टाइम्स रेट कमिटी द्वारा निर्धारित कयल गेलै। And then we started acquiring the land. उसी वही में से एक गोटे के पावर ऑफ अटॉर्नी सेहो दऽ देलियै। और हम अहाँके अपने सब कहै छी बैकवर्ड और we humiliate the people there. एते कॉपरेशन हमरा कतौ नहि भेटल। हम अहाँके और हम वही समाज जे 30 डेज के अंदर, it's unbelievable, in within 30 days the committee acquired 30 acres of land. And this can be a very good case study for the government, for any entrepreneur, for any industry, how to acquire land for any industry. Democratic way में हम सब खेलो। And then we started one polytechnic. Then we started B.Ed college, D.El.Ed college. Then with the help of our Sanjay Bhai, Honorable Chief Minister Nitish Kumar ji, we gave the proposal for the university in the Bihar. And I feel very much pleased to say, in last year, government of Bihar bestowed upon us the status of first self-financing university of Bihar. हटवक लोग किछु करते बिहार के बारे में, ओहिठाम के बारे में, but I have got the first hand experience of the people and of the government और एतेक कॉपरेशन हमरा कतौ नहि भेटल। That was a journey, brief journey about, brief journey हम कहलहुँ अपना बारे में। एहिठाम काफी एंटरप्रेन्योर सेहो बैसल सेहो छै। एक छोटी इंस्टांस कहै छी, एहिसँ पहिले याद हम अपने सबके हर जगह, हर मोहल्ला पर, हर नाका पर पीसीओ होइ छलै, PCO, public call office. But now you don't find any PCO anywhere. एखन जो पीसीओ भऽ गेल छै कि मोबाइल चार्जिंग के दुकान भऽ गेल छै। आब तऽ मोबाइल चार्जिंग सेहो ऑनलाइन भऽ रहल छै। We used to transact in currency, cash currency use करै छलियै। Then currency converted into plastic money, and now we have the digital money. During the 1998, there was a very big company in photography. अपने सबको याद है, Kodak. नाम सुनिए अभी, Kodak. Kodak had 80% of business share in photography. They had more than 1,70,000 employees. But nowadays, Kodak is no more. खत्म हो गया. Kodak is. All their 1,70,000 employees came to the road. No, technology fastly change हो रहा है। आज के तारीख में जे बिजनेस है, after 10 years, more than 80% of the industry will go away. यही की वजह से all the entrepreneurs sitting over here, अपन आँख, अपन नाक, अपन कान, अपन दिमाग खुला राखू। Keep your windows open, all the windows open, and try to gather as much as information as possible. Here I am welcoming you all at the threshold of the fourth industrial revolution. Fourth industrial revolution में मैं आप लोगों का स्वागत करता हूं, क्योंकि अभी जितने भी इकोनॉमी का स्वरूप, बिजनेस का स्वरूप बहुत फास्टली चेंज होने वाला है। एक कंपनी से उबर कंपनी से UBER, बहुत लोग उबेर कहते हैं, उबर। उबर के पास में एक कोटा वेहिकल नहीं है, कार नहीं है, but Uber is the largest taxi company in the world. We all know that. Airbnb, I am citing you Airbnb. Airbnb doesn't own a single hotel, but Airbnb is the largest hotel company in the world. India में देखने दो ओयो, देख ले ओयो, OYO, same वही पैटर्न पर शुरू कर दिया। There is one company in US, IBM के पार्ट है, software IBM Watson. I am telling you, in next 5 years, 90% of the lawyers in the US will lose their job. और जो 10% lawyers रहेगा, they will be a super specialist. Now very soon, आपने सुना भी होगा मीडिया में, the Google is going to launch the driverless car. और I we all anticipate that within 3-4 years we can expect driverless car. और एक बार जब driverless car आ जाए, तो ओइना बहुत सारा ड्राइवर्स बुझते चाहिए, they will become unemployed. और ड्राइवरलेस कार आने से एक्सीडेंट हो बहुत कम है और ओइना इंश्योरेंस कंपनी के और बहुत ज्यादा प्रॉब्लम हो रहा है। हम अहाँके ई कह रहल छी जे बिजनेस के स्वरूप केना चेंज भऽ रहल छै। सिमिलरली इलेक्ट्रिक कार सेहो आबि रहल छै। Oil company will be the problem and the Middle East country will also be the problem. Why I am telling you जे एखन जे बिजनेस में छी, जरूरी छै आइ ओ बिजनेस बहुत बढ़िया छै तऽ काल्हि बढ़िया रहतै। Let us take example, HMT, Bajaj scooter, गाँव वाला टीवी, मर्फी रेडियो बचपन में सुने चलिए, Rajdoot motorcycle, Ambassador, they were excellent brands, excellent products, leading brands in their own category, but they are no more existing now. उनकी कोई गलती नहीं थी उसके लिए, they were excellent in their performance. Problem की चले, they could not change themselves and they could not upgrade themselves. Nokia, for example. Let us take example of Nokia. I was also using Nokia. आप लोग भी Nokia use करते थे। मोबाइल हमें नहीं बोलते थे, Nokia दे दो। You will be surprised to know, at the end of the press conference when Microsoft was taking over Nokia, at the end of the press conference, the CEO of the Nokia exclaimed, "We did nothing wrong, but we lost the game." And at the end of the press conference, the entire Nokia team, including the CEO, cried bitterly. Nokia की कोई गलती नहीं थी, but competitors were too smart. They were, and they outsmarted Nokia. That's why here all the here the I would have to call upon the entrepreneurs. Don't repeat the Nokia phenomena. Upgrade yourself. If you are doing well today, it's not necessary tomorrow will also be the same thing. If you throw नौकरी के पाछा भागै छै, अपना सबके सिखेबाक अछि जे फर्स्ट प्रेफरेंस बिजनेस को देना है, और अगर बिजनेस नहीं कर सका तखने अहाँ जॉब में आयब। और अगर मिथिला के माइग्रेशन खत्म करे के छै तो Maithil will have to be an entrepreneur. Mithila doesn't require politicians, but Mithila has got lots many politicians like our Sanjay Bhai and others. Mithila doesn't require any more politicians, no more IAS, I'm telling you. बहुत हो गया IAS, IPS. Mithila requires entrepreneurs. Mithila requires job creators. अगर आप जॉब करते हैं तो सिर्फ आप अपने को संभालते हैं, लेकिन अगर आप बिजनेस करै छियै तो आप बहुत लोगों के लिए अहाँ जॉब क्रिएट कर सकै छियै। Now let us come back to Mithila. Mithila के लोग बाहर नहीं जाते थे सर, मिथिला में बाहर नहीं को जाए छलखिन हेँ, किया अपना सबके एहिठाम तो नदी क्रॉस केनाइ वर्जित छलै। अपना सबके बाबा तऽ गाँव में रहै छलखिन हेँ और खुशहाल छलखिन, और हम लोग और अपना सबके की कहै छलै, उत्तम खेती, मध्यम वर्ग, निकृष्ट चाकरी, भीख निदान। तनी मैथिल सब ने बाजू कहिया से भागऽ लगलै। ई ठीक छै? हम जस्ट हम शेयर कर फिल्म अपन मैथिल भाई सब संगे। हालांकि हम शॉर्ट करना चाहब, कियाकि बहुत लोग सब बजेला छै और लोग भाषण लोग के नीक लगे छै और हमरा भाषण बिल्कुल देलो नहीं होइए। हम एतय कहऽ चाहब, हम एतय कहऽ चाहब अपने सब मिथिला के बारे में बहुत सोचै छी, ई करब वो करब। इस अगर अपने सबके अगर इंटरेस्ट है मिथिला के तो मंदिर नवाब असजाम के रास्ते मिथिला के विकास नहीं होना चाहिए। अगर गांव जेबै ने, हमारे गाँव जाइ छै ने तऽ लोग सब भेंट कराबै छै तऽ तीन टा क्वेरी बहुत कॉमन छै, अहूँ सबके होइत हैत। नंबर 1, चंदा। बहुत चंदा अहूँ सबके फेस करते हुए, चंदा इकोनॉमी है मिथिला इकोनॉमी, चंदा। दोसर चीज उधार पैंच, हाँ, और तेसर सुपरवाइजर की नौकरी। ठीक छै ने? तऽ कहैके मतलब जे छै, अगर मिथिला के बारे में अहाँ सोचै छियै, and if you are worth our salt, तऽ जहिना at the end of the calendar year और at the end of financial year अपना सब की देखै छियै जे हमर बैंक हम कतेक प्रॉपर्टी केलहुँ, कतेक की इन्वेस्ट केलहुँ। तहिना हम अहाँके पास जाइ छी, अहाँ सब करबो तऽ निवेदन करऽ चाहै छी, अगर आप मैं सच्चे मैथिल हो तो आपको यह देखने का है, सोचने का है, साल के अंत में आपने मिथिला में कितने लोगों को रोजगार दिया। और इस एंटरप्रेन्योरशिप कॉन्क्लेव में आप सभी मैथिल ये शपथ खाइए, just to repay back the rent of our motherland. हम अपने लेवल पे जितना भी हो सकेगा हम बैक टू मिथिला हम इन्वेस्ट करेंगे। हम ज्यादा समय नहीं लेना चाहब, कहीं तो बढ़ की थे और बहुत स्पीकर साहब शायद अपन शेयर करता। Thank you very much और थोड़ा जय मिथिला। बहुत बहुत धन्यवाद भैया। और चूंकि चंदा के बात केला है तो हम कही कि हमरा दुर्गा पूजा में सबसे बेसी चंदा हिनके होइ छनि और सबसे ज्यादा जॉब सेहो इएह क्रिएट कर रहल छथि क्षेत्र में, तैं जॉब के संगे चंदो में जे छै से अव्वल छथि। और जल्दी से हम नीरज झा और राजीव ठाकुर जी के जे छै से हम शॉल और जरफा से जे छै से सम्मान करबाक लेल संदीप भैया के अहाँ दुनू गोटा के। हम फिल्म अभिनेता सबके फैन देखै छियै, लेकिन सदीप भैया हम बहुत बड़का फैन छै। पहिल बेर हम देखलियै कोनो बिजनेसमैन के केओ गोटा फैन होइ छै, तऽ ई एकटा प्रशंसक अहाँके छै। और नीरज बाबू अहाँ दुनू गोटा छै संदीप भैया के सम्मान करियै। और समय जे छै से एकटा सीमित समय छै। एहिठाम किछु लॉन्चिंग सेहो छै, दूटा लॉन्चिंग छै, ताहिके बाद नया स्टार्टअप सेहो छै, जाहिमे एकटा बच्चा छै जे बेरोजगार बच्चा ई सोचै छै जे हम मैथिली पुस्तक ऑनलाइन बेचब। हमरा सब एखन तक अमेजॉन के बात करै छलियै, हमरा सब एखन फ्लिपकार्ट के बात करै छलियै। 2013 में जखन हम शुरुआत केने रही मिथिला मिरर, हम इंटायर मीडिया कम्युनिटी के बात कर रहल छी। इंटायर मीडिया, चाहे वो कोनो भाषा के होय, जे टाइम में मिथिला मिरर माइक पकड़ने रहे .com में, शायद दू एक गोटा पकड़ने हेतै। ओहने सोच लऽ कऽ एकटा बच्चा निकलै छै पटना सँ, मुकुंद मयंक, सेप्पी मार्ट, जे मैथिली किताब ओहि पर बेचै छै। एहन स्टार्टअप, एकटा एहन स्टार्टअप जे पल्स कोटा के नाम सँ दरभंगा में एकटा इंस्टीट्यूट शुरू करै छै, जे हमर बच्चा के कोटा नहि जाय पड़े, हमर बच्चा के कतौ और नहि जाय पड़े। तो एहने राजेश झा सेहो छै, अमिता झा जे नागपुर सँ चलि कऽ एलथि हेँ, मैथिली गृहिणी सेहो स्टार्टअप करतै। तऽ दोसर दिस रंजना झा एकटा मिथिला के भविष्य देख रहल छथिन, जे हमरा अयाची फाउंडेशन। ओहिके बाद एकटा मनोज पाठक जे एकटा एहि चीज में स्टार्टअप देख रहल छथिन, हमरा आदमी के आवाज के केना सही करबाक। स्टार्टअप तऽ छै ओकरा संगे किछु स्टार्ट मतलब स्थापित जे लोक सब छै, जे जाइंट सब छै, सेहो ओहिठाम छै, तऽ हुनका सबके सम्मान सेहो करबाक। लेकिन जल्दी से हम अजय भैया अहाँके वजह जे अहाँ अभी अपन जल्दी बहुत बेसी के तऽ नहि, लेकिन समय के देखैत अपन जर्नी। ठीक छै, धन्यवाद। हमर परिचय, हमर नाम भेल अजय कुमार झा। 20 साल से विदेश में छी। विदेश में रहि कऽ एकटा बड़ा नीक चीज सिखलहुँ, मंच पर जहन बहुत लोग बैसल होय तऽ सबके नाम नहि ली। बहुत समय खराब। Sir, all protocol observed. हमरा बगलमे बैसल छथि सीमा, बड़ा नीक कहलखिन जे ई पूरा मंच पर एखन तक मात्र 2टा एंटरप्रेन्योर छथि, और बाकी जे केओ छथि से या तऽ गवर्नमेंट हायर रैंक ऑफिसर्स और बैंक में। हुनका सब ला एंटरप्रेन्योर के बारे में बजनाइ बहुत आसान छै। हम अहाँके बहुत स्पष्ट करै छी, I am very sorry. Entrepreneurship एकटा अलग विधा छै। मिथिला में आईएएस, आईपीएस या सिविल सर्विसेज में या गवर्नमेंट जॉब में बहुत केओ आबि रहल छै, ओ एहि लए आबि रहल छै कियाकि in any competition you deserve. अहाँ बहुत नीक पत्रकार छी और मैथिल बहुत पत्रकार में सक्सेसफुल भऽ रहल छथि, because you get what you deserve. अहाँ फिल्म लाइन में सक्सेसफुल भऽ रहल छी, बहुत नीक आर्टिस्ट छी, because you get what you deserve. Entrepreneurship एकटा अकेला एहन चीज छै या ओकरा हम कनि सरलीकरण कऽ दी, बिजनेस। बिजनेस वो अकेला चीज छै, you don't get what you deserve, you get what you negotiate. और ई निगोशिएशन के कला यदि मैथिल में नहीं छै तो दुनिया में केकरो में नहीं छै। एहिसँ बड़का विडंबना नहीं भऽ सकै छै जे सबसँ बड़का निगोशिएटर अपन मैथिल आइ बिजनेस में सबसँ पाछा अइ। तऽ किया पाछा अइ, ओकरा डीएनए के चेक करऽ पड़तै जे आखिर किया एना छै। हम अहाँके बतबै छी जे ओकर मात्र 3टा कारण छै। सबसँ पहिल कारण छै, दोसर कारण छै पोवर्टी, और तेसर कारण छै इलेक्ट्रिक। और ई तीनों चीज जे छै से निगेटिविटी के कारण आबै छै, और ई निगेटिविटी जे छै से मिथिलांचल के खत्म कऽ रहल छै। जाधरि हमसब निगेटिविटी से पॉजिटिविटी में नहीं जायब, ताधरि हमसब अपना अपना स्वरूप के अपना आप के हम सब नहीं चिन्ह सकब। सबसे पहले ई काज करू जे हम सब निगेटिविटी हटाबी। और ई बहुत आसान छै, निगेटिविटी में पॉजिटिव और निगेटिव की होइ छै, जे नीक चीज से पॉजिटिव, जे खराब चीज से निगेटिव। अहाँ किनको प्रशंसा करी से पॉजिटिव, किनको अधलाह करी, किनको निंदा करी, किनको करी निगेटिव। ई तऽ अहाँ पॉजिटिव भऽ जाउ, आ पॉजिटिव जहने भऽ जायत तो सब चीज अहाँके नीक एडवाइस भऽ जायत आ पता नहि everything will fall in place. कनि हम जल्दी से अपना बारे बता दै छी। सबसे पहिले हम धन्यवाद देब प्रभात बाबू के। तकरीबन 20 दिन करीब, 20 या ओहिसँ कम 10 दिन पहिले हम सब सुरीनाम में, सुरीनाम साउथ अमेरिका के एकटा कंट्री छै, और 1:20 पर हमर घंटी घंटला तहन हम सुतल छलहुँ हेँ। और जहने हम फोन उठेलहुँ तऽ प्रभात बाबू के नंबर सेव है, हम एम एल एकेडमी ग्रुप में छी तऽ एम एल एकेडमी ग्रुप में हमर नंबर सेव छल। हम जल्दी से उठलहुँ रही प्रभात बाबू के फोन की बाजू विशेष आयल, जिंदगी में पहिल बेर हिनकर फोन हमरा पास आयल छल। हम जल्दी से की केलहुँ, फोन के हिनका कहलियै जे सर अपने कनिक वीडियो कॉल पर आबि जइयै। हमरा सर ठीक छै, जल्दी से वीडियो कॉल पर आबि गेल। आइ काल्हि व्हाट्सएप अहाँ सब गोटा के ही अहाँ सबके देखिए रह वीडियो कॉल पर आसान छै। तहन जब जादे ही वीडियो कॉल पर एलहुँ ताजे हम की केलहुँ, अपना होटल रूम से बाहर चलि गेलहुँ आ बाहर जाके सबके देखलियै, सब देखियौ ओतऽ राति छै, अहाँ चल अहाँके राति बजे सब कऽ देलहुँ। कहलियै जी सर अहाँके इंडिया में जहन दिन होइया तऽ हमरा ओतऽ राति, एखन राति 1:30 बाजि रहल अछि। जहन हमरा कहलहुँ जे 30 तारीख के भऽ रहल छै, कोनो बाहर तऽ बुझाइया तहन हमरे लग भऽ रहल यऽ जे 26 को हम इंडिया लैंड कऽ रहल छी। तकरा बाद ललित बाबू के फोन आयल। ललित बाबू के हमसब नाम हम सुनने छलियनि हेँ, ई हमर जेठ भाई के इंटरव्यू भऽ चुकल छथि, जे संजय कुमार झा बार बार आबि रहल अछि IPS 79 batch के, ओ नहि आबि सकला कियाकि हमर भतीजा के तबियत काफी खराब छै, ओकर हॉस्पिटलाइज छलै, एखन 2 दिन पहिले डिस्चार्ज भेलैए। तऽ सो सॉरी, हुनका तरफसँ हम माफी मांगै छी और हमरा कहलथि हेँ ओ जे सबके शुभकामना देबल। ओ डिप्टी डीजी छथि। ललित बाबू हमसब जनै छलियनि। फेर हिनकर फोन आयल ताते हम सुरीनामसँ वेनेजुएला चलि गेल छी। हिनको कहलियनि एना करू ललित बाबू वीडियो पर अहाँके वेनेजुएला चलि गेल छी। बड़ा खुश भेला ललित बाबू। आब वेनेजुएला के बारे में हम जानि बुझि कऽ हम चर्च केलहुँ हेँ वेनेजुएला के। अहाँ सब आदमी जनैत हैब जे वेनेजुएला के स्थिति बहुत ज्यादा खराब छै। जहन पहिला बेर हम वेनेजुएला गेल छलहुँ बिजनेस के सिलसिला में, और हमर बिजनेस जे ओ डिस्ट्रीब्यूशन के, डिस्ट्रीब्यूशन ओहि तरहक बिजनेस छै जे सामने नहि अबै छै। सामने अहाँ सब जनैत हेबै जे टाटा मैन्युफैक्चरर छै आ ओकर डीलर छै, तऽ अहाँ जे रिटेलर अहाँके ओकरा अपन शोरूम के जनै छियै या टाटा के जनै छियै, लेकिन बीचो में किछु छै जकरा अहाँ नहि जनै छियै। अहाँ जे फिल्म देखै छी तऽ अहाँ प्रोफेशनल हीरो के देखै छियै या अपना सिनेमा हॉल के देखै छियै, लेकिन ओहि फिल्म के बनाबऽ में सबसँ बड़का योगदान डिस्ट्रीब्यूटर के छै आ ओकरा ओतऽ तक लऽ जाबे डिस्ट्रीब्यूटर के छै, ओ अहाँ नहि जनै छियै। तऽ ओ डिस्ट्रीब्यूटर जे छै से ओ नेपथ्य में काज करै छै, ओ पाछा से काज करै छै। तऽ तैं अहाँ हमरा यदि बहुत बेसी सर्च करब गूगल पर आ कतौ तऽ हम बहुत कम भेटब, कियाकि हमसब अपना बिजनेस के देखार नहि करै छी। देखार करबै तऽ सबसँ पहिले अहीं सब कुदि जायब, बड़ा आसानी से बिजनेस कऽ रहल, बड़ पाइ कमा रहल हमसब। लेकिन कहियो हम छी गूगल पर, अहाँ सब सर्च कऽ सकै छी अजय झा जी वाई गयाना। तऽ चलू हम चर्चा करै छी, हम साउथ अमेरिका में रहै छी। साउथ अमेरिका जे अहाँ सब कैरिबियन जनैत हेबै जे वेस्ट इंडीज के जे टीम अबैया तऽ ओकरा एकटा कैरिकॉम एकटा संगठन छै। कैरिकॉम मतलब होइ छै कैरिबियन कम्युनिटी, ओकर शॉर्ट फॉर्म कैरिकॉम छै। कैरिकॉम में टोटल 15टा कंट्री छै और 8 ओकर एसोसिएट मेंबर और 5टा ओकर पार्टिसिपेटिंग मेंबर, अपन जे छै टोटल मिलाकऽ 28टा कंट्री। ओकर जे हेडक्वार्टर छै ओ छै जॉर्ज टाउन, जॉर्ज टाउन गयाना में। अहाँ सब हमरा मौका भेटल जॉर्ज टाउन जेबाक, ओकर कारण अपन श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी, कियाकि ओ डोनेट कयने छलखिन हेँ 2003 में प्रवासी दिवस में गयाना के प्रेसिडेंट आयल छलाह भरत जगदेव चीफ गेस्ट भऽ कऽ, तऽ ओ 2टा चीज देलखिन अटल बिहारी वाजपेयी गयाना के, एकटा स्टेडियम और दोसर एकटा डेमो व्हीकिल। तो ओ डेमो व्हीकिल के कमीशनिंग कऽ रहल है। डेमो व्हीकिल में की छलै जे बहुत सारा मशीन छलै, ओ देखाबऽ के छलै जे केना फूड प्रोसेसिंग होइ छै, केना फ्रूट प्रोसेसिंग होइ छै। तऽ ओ कमीशन करऽ लए हमरा ओतऽ भेजल गेल। जहन हमरा ओतऽ भेजल गेल और हमरा बुखार लागल, तऽ बुखार में जहन गेलहुँ दुकान फार्मेसी में पैरासीटामोल के स्ट्रिप लेबऽ, और हम फार्मासिस्ट छी अपना प्रोफेशन से, तो ओ हमरा ओतऽ के जे रेट कहलक ओ रेट से जोड़ि जाय हम देखलहुँ जे हमरा 200 टका पड़ल एकटा स्ट्रिप। अपने सब ई पैरासिटामोल आइयो हमरा मिल जाय 2 रुपया मिलैत है, 2 रुपया 3 रुपया 5 रुपया हमरा हमरा नजर आयल जे आखिर किया। ओहि फार्मेसी में जब हम नजर दिए तो पूरा के पूरा मल्टीनेशनल कंपनी सबके, अमेरिकन और कनाडा के और यूके के, तो जो फार्मेसी के चीफ जे हेड जो मालिक छलै बल्कि कहिए ओकरा हम बजेलिए, भाई जहाँ आपसे मैं बात करना चाहता हूँ, आप 10 मिनट समय देंगे? तो कहलक हाँ क्यों नहीं। हम कहलिए देखिए आप रखिए ये सारी मेडिसिन आप बहुत महंगा खरीद भी रहे हैं और बेच भी रहे हैं, और आज के इंडिया ये 2004 के बात कह रहे हैं, तकरीबन 14 साल 15 साल पहले। तो आप यदि इंडिया से इसी चीज को इंपोर्ट करें तो आप रेट यहाँ पे कम करेंगे और you can control the market. ओकरा हमरा पर विश्वास नहीं है। वो हमरा कहलक जे ठीक छै, हम अहाँके ट्रायल अहाँके ऑर्डर दै छी, अहाँ एक कंटेनर हमरा मेडिसिन सबटा मिक्स कऽ कऽ अहाँ हमरा भेज दिअ, अहाँ चेक करि रहल छी अहाँ सही कहि रहल छी कि नहि कहि रहल छी। जेनाकि एतऽ अहाँके IAS छथि, हुनका साथे सक्सेसफुल नहि जुड़ल छनि, जे जतऽ छथि हुनकर नाम ओतबे छल, लेकिन जहने इंटरप्रेनर एलै तऽ ओकरा लिखऽ पड़ै छै बेचारा के सक्सेसफुल इंटरप्रेनर। तऽ हर हमरा सबके हर जगह प्रूव करऽ पड़ै। आब ई हमरा प्रूव करऽ ओ कंटेनर भेजऽ पड़ल। जहन कंटेनर हम ओतऽ गेलहुँ तो पहला बहुत ज्यादा प्रॉफिट भऽ रहल है हमरा। तहन कहलक जो इसको हम चाहते हैं कि कंटिन्यू करें। हम कहलिए देखिए गयाना बहुत छोटा मार्केट, गयाना के साइज हमर बिहार के छै, आश्चर्य लागत जे बिहार के साइज लेकिन पॉपुलेशन मात्र मिलियन से कम छै। तो हमारे वही समय में जो विजन छलै ओकरा कहलिए यदि आप सिर्फ गयाना में कंटेनर लाके सेल कीजिएगा तो नहीं हो पाएगा, वॉल्यूम चूंकि बहुत ज्यादा होता है, आप यदि पूरे इसमें फैलाए तो गलत नहीं, वो मेरे बस की बात नहीं है। हम कहलिए okay I am ready to join you, will you allow me to join? कहलक why not if you can do it. तो वो हमर पहिल शुरुआत छलै एंटरप्रेन्योरशिप के साउथ अमेरिका में। तो हम कैरी कॉम के जॉर्ज टाउन, और जॉर्ज टाउन से 28टा कंट्री कंट्रोल होइ छै, तऽ हमरा लए 28 कंट्री में डिस्ट्रीब्यूट केनाइ बहुत आसान छलै। और तहिया से लऽ कऽ आइ तक में ओहि बिजनेस के जो पहिल कंटेनर छलै है, एखन at this point of time जब हम अहाँ लग ठाढ़ छी तऽ बॉम्बे में हमर 3टा कंटेनर पैक भऽ रहल है। एहन कोनो महीना नहि छै जे 4 कंटेनर हम इंडिया से नहि भेज रहल छी। तकरा बाद हमरा इच्छा भेल जे हम साउथ अमेरिका पकड़ी, ओतऽ हमरा किछु फेरो भेटल। जेना हम ब्राजील गेलहुँ, ब्राजील में हमरा ओतऽ सक्सेस नहि भेटल। तकरा बाद हम वेनेजुला गेलहुँ, वेनेजुला में हमरा सबसँ नीक चीज की हमर वेनेजुला में अत्यंत सुंदर देश। हम अहाँके हम करीब 50 ऊपर कंट्री देखने छी, सच पूछू तऽ ओहोसँ बहुत ज्यादा, लेकिन 50 ऊपर सीट कहब हमरा अत्यंत सुंदर देश बहुत कम नजर आयल। और ओहि देशसँ बेसी हमरा ओतऽ के सुंदर लोक, चूंकि हम स्वयं देखऽ में बड़ सुंदर नहीं छी, तो ओतऽ हमरा सुंदर सुंदर लोग नजर आयल, तो हम ओतऽ खोजै छलहुँ जे एतऽ नहीं सुंदर देखऽ वाला कतेक अइ। And let me tell you, I could hardly find a single ugly person on the road. हम अहाँके देखाबऽ चाहै छी तऽ वेनेजुला के जे चूंकि सुंदरता छै, तऽ ओहि सुंदरता के हम इनकैश केलहुँ एक तरहसँ। ओतऽ के जे ब्यूटी कॉन्टेस्ट छै ओकरा हम किछु हद तक स्पॉन्सर केनाइ शुरू केलियै। क्या आज वेनेजुला के अहाँ सब देख सकै छी देखायब, और बड़ा यूनिक लागत जे जतेक जे कंटेस्टेंट सब हमरा से कम से कम 1 फीट 1.5 फीट लंबा, तो हमरा लग बड़ा एक ऑकवर्ड सिचुएशन, एम्बैरेसिंग सिचुएशन में आयल जे ब्यूटी क्वीन सब साथे हम ठाढ़ रही, लोग फोटो खींच लै छी। एकटा बात हम अपना एंटरप्रेन्योरशिप के बारे में कहब ज्यादा लगा रहल छल, और खास मिथिला के संदर्भ में। एखन संदीप बाबू बहुत सही कहलक जे हम गाँव जाइ छी तऽ कहि देलहुँ अहाँ जे सबसँ पहिल आबै छी जे हमरा चंदा दिअ। दोसर संदीप बाबू अपने तऽ सक्सेसफुल रहलहुँ, हमर दुर्भाग्य हम सक्सेसफुल दरभंगा में नहि रहलहुँ। बड इच्छा छलै जे काज हम बॉम्बे के जे बिजनेस दऽ रहल छियै या थोड़ बहुत हम एतऽ अहमदाबाद के दै छियै, गुजरात के, हम अपना बिहार के सेहो दियै। ओतऽ हमरा बिहारा से बहुत बढ़िया सपोर्ट भेटल, हम एक एकड़ लैंड सेहो एक्वायर केलहुँ, ओतऽ बहुत बढ़िया कंस्ट्रक्शन वगैरह सब शुरू कऽ देलियै। लेकिन जे चीज अहाँ कहलियै जे पहिले कहल जा रहल, अच्छा ई हम बता रहल छी कनिक अहाँ सबके कहल जाय, ई जेनाकि ओलम्पिक होइ छै, ई तहिना एकटा फार्मा ओलम्पिक होइ छै। फार्मा ओलम्पिक में जे हर ब्रांड कोन ब्रांड कतेक बिकाइ छै ओहि ओहि आधार पर सेल के देल जाइ छै। हमरा अहाँ सबके देखाबऽ है चूंकि हमरा प्रूव करऽ जे हम सक्सेसफुल एंटरप्रेन्योर छी, हम लेलहुँ हैं। ई 120 कंट्री के अंदर सिंगल ब्रांड सेल में हमरा फार्मा सबसँ बेसी कंप्यूटर 22 जून 2018 के बात छै, एकदम नया छै, तऽ अहाँके नया नाम भऽ दोसर आयल जाय आगाँ ओकरा कयल छै। F5 दबाइए और F5 से फिर उसको F5 करके आगे आगे दोसर हम आगे देखा रहल छी। जहन अहाँ कोनो छोट कंट्री में होइ छी तऽ छोट कंट्री में you cannot think of vertical growth, ओकर लिमिटेशन छै। आब अहाँ 7 लाख के आबादी या 1 करोड़ मानि लिअ 10 लाख के आबादी छै, तऽ 10 लाख के आबादी के अहाँ कतेक टैबलेट कैप्सूल खुआ दियौ? So you cannot think of vertical growth, you have to go for horizontal growth. तो जतऽ जे अपॉर्चुनिटी अहाँके छोट जगह पर भेटत तऽ ओहि अपॉर्चुनिटी के अहाँ कैप्चर करू। तऽ ओतऽ आइ के समय में अहाँ देखू जेना अपन प्राइम मिनिस्टर मोदी कतहु जाइ छथि तऽ ओ देश ओतऽ लाइन ऑफ क्रेडिट दै छथिन ओकरा, तऽ गयाना और सराउंडिंग कंट्रीज के बहुत ज्यादा लाइन ऑफ क्रेडिट सेहो देल जाइ छै। और जाहि तरह भगवान कृपा से अहाँ सबक आशीर्वाद से जे हमर रिपुटेशन बनल तऽ एतऽ के जतेक बड़का कॉर्पोरेट एहि एरिया मे हमरा खोजै छथि। एम्हर अहाँ देखौ से पहिले के छलै जे हम साइन कऽ रहल छलहुँ ओ 2टा कॉन्ट्रैक्ट हम तकरीबन 20 मिलियन से ऊपर के 2टा कॉन्ट्रैक्ट हम साइन कऽ रहल छलहुँ हेँ, जे आइ के तारीख हमरा पास 20 मिलियन डॉलर। रोजर हार्पर छल, अहाँ सब वेस्ट इंडीज के देखैत हैब, वेस्ट इंडीज के कैप्टन छलाह legendary captain Roger Harper. Roger Harper के साथ मिलकर हम ओतऽ बच्चा के टूर्नामेंट वगैरह करबै छियै, जैसे एकटा स्पॉन्सर क्रिकेट टूर्नामेंट वगैरह, तो नेचुरली ओकर एकटा इम्पैक्ट छै कि ई क्रिकेट कैरिबियन के रग रग में बसै छै, तऽ एकर बहुत बड़का प्रभाव पड़ै छै। हँ, ई चीज हम अहाँके वेनेजुएला के करल छलहुँ, अहाँ सब देख सकै छी। सबसँ सेफ और सबसँ नीक पोजिशन में हम कहै छलहुँ जे गंभीरता जे 5 टा अक्षर बीच में हम ठाढ़ भऽ गेलहुँ, लेकिन अकेला ठाढ़ भऽ गया तऽ हमरा बड़ा दिक्कत भऽ जाता है। और एक केस में तऽ एहन भेलै जे हम स्टूल लगा देलियनि, काल्हि हम भाभी जी के मैडम के हम काल्हि फोटो देखे के हम अपना लाश के मने आसमाने देखा रहल छी, कियाकि हम सचमुच स्टूल पर ठाढ़ भऽ गेल। लेकिन ई छै जे जहन अहाँ कतौ तरक्की करी या नीक काज करी तऽ अहाँ कंट्रोवर्सी अहाँके ई जे कॉन्ट्रैक्ट छै जे अहाँके कहलहुँ जे हम जाकर कॉन्ट्रैक्ट साइन करके ओहिमे से एकटा छै और आगे बढ़ि गेलै तऽ ओ कंट्रोवर्सियल भऽ गेलै। कंट्रोवर्सियल ई भेलै जे ओतऽ के पहिले ओतऽ के जे गवर्नमेंट छलैया ओ डोनाल्ड रामउतार, ओकर अहाँ फोटो देख रहल छी एतऽ, ई अहाँके अहमदाबाद के फोटो जे सबसँ लेफ्ट साइड में about you lied about society hospital जे अहाँ देख रहल छी, ई डोनाल्ड रामउतार एतऽ 2015 में अहाँ सब याद करू प्रवासी दिवस भेल छलै अहीं के अहमदाबाद में, और ई हयात होटल में ई रुकल छलाह, ओ हयात होटल के छै ई फोटो जे हम हुनका सबके डिस्कस कऽ रहल छियनि। और छलाह ओ प्रोजेक्ट के लऽ कऽ, और ओ प्रोजेक्ट बाद में कोनो कारणवश ओ डिटेल में एखन नहि जायब, हमरा समय नहि देलथि खाली उपलब्ध नहि तऽ बड़ा मजेदार घटना छै। और हाँ, ई घटना के बारे में बता दी, बहुत किछु हमरा जीवन के बारे में हम फिल्म सेहो प्रोड्यूस कऽ रहल छी, तऽ जे चीज हम नहि बाजब ओ चीज अहाँ सब फिल्म में देखलहुँ, बहुत जल्दी अहाँ से नहि बचब। तऽ ओ हमरा नहि भेटल तऽ हम सीधा प्रेसिडेंट के चैलेंज केलिए और पब्लिकली चैलेंज केलिए। बाद में भगवानक कृपा से ओ गवर्नमेंट चेंज भऽ गेलै ओहि साल, और तकरा बाद जहन ओ नेक्स्ट गवर्नमेंट एलै तऽ हमरा ओ वएह सेम कॉन्ट्रैक्ट ओ गवर्नमेंट हमरा बिना टेंडर के साइन कऽ के देलक, कियाकि हम सही। ई वएह प्रेसिडेंट साहब छथि जे हमरा नहि देने छलाह प्रोजेक्ट, आगाँ फेर बढ़ायल जाय। ई प्राइम मिनिस्टर ओतऽ के ओनाही हमरा टेक्निकली सपोर्ट केने छलथि। और लास्ट में ओतऽ हम होली के फंक्शन जे ओतऽ फगुआ कहै छी कराबै छी, ओ एखन करंट प्रेसिडेंट, प्रेसिडेंट ग्रेंजर जे एखन के प्रेसिडेंट छथि, आयल छलाह हमर अपना इंडिया, और ई प्राइम मिनिस्टर नागामुथु, ई चाहे हमरा होली के कोनो फंक्शन हुए, फगुआ के फंक्शन हुए, ओतऽ के पूरा कैबिनेट जे होइ छै हमरा फंक्शन में छोट एकरा अचीवमेंट हम नहीं कही, अहाँ सबक बस आशीर्वाद कही। लेकिन छोट जगह छै तऽ छोट जगह के अपन लिमिटेशन भी छै। अपना बारे में लास्ट में बस कहि दै छी जे हमर डुमरा उच्चैठ भगवती के पश्चिम गाँव छै, और उच्चैठ भगवती के प्रांगण में अहाँ सब जायब तऽ एकटा पंचमुखी महादेव देखबै, ओहि रूप पर देखबै अजय कुमार झा, तो एकटा हमरा नौका भगवती देलन सेट करऽ के, एकटा बनाबऽ के, ओकरा हम एखन आगाँ बढ़ेबै। तऽ उच्चैठ के पश्चिम डुमरा गाँव के छी हम, बेगूसराय मधुबनी जिला, born and brought up Darbhanga. Darbhanga में जे दरभंगा से परिचित छी तो जहनी हाउस लिखा भराई के पाछे बहुत बढ़िया। तो हम श्रीमती बिमला झा जे प्रिंसिपल ऑफ रिटायर हुनकर हम बेटा छै, और Holy Cross Convent School, ML Academy, Science College Patna, BIT Mishra होइत हम आगाँ के बढ़लहुँ। अतेक बात में अहाँ सब यदि किछु निकालि सकी और कोनो प्रश्न पूछि सकी तो हमरा बहुत खुशी लागत। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। Thanks a lot sir, अहाँ से बहुत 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 धन्यवाद भैया अहाँके। और एहि कार्यक्रम के सफलता विशेष हमरा दोसर बेर कार्यक्रम करबाक लेल जे छै से प्रेरणा दऽ रहल है जल्दी, कारण एहिमे हम क्वेश्चन आंसर नहि लऽ सकलहुँ समय के अभाव में। और एकरा बाद हम किछु लॉन्चिंग और ताहिके बाद जे हमर मुख्य अतिथि छै हुनका जे छै लॉन्चिंग बाद में तऽ हिनका जे छै से भैया के सम्मान करबाक लेल हम विधान जी के कहै छियै जे विधान जी और नागेंद्र भैया दुनू गोटा आबी और फटाफट भैया के सम्मान करिए जल्दी सर। शॉल और चरखा सर लॉन्चिंग सब कहला है बाद में, लेकिन जल्दी से हम सब आओ और भैया के सम्मानित करिए। तकर बाद शॉल और चरखा लगा जल्दी से आबी और अजय भैया के सम्मान करिए। आगे हाँ भैया करिए आगा चल जाओ जी। और एकरा बाद जिनका सुनबाक लेल हमरा सब एतेक बेसब्री से प्रतीक्षा कर रहल छलहुँ हेँ, मिथिलाक एकटा भरुआ, बहुत रास हिनका सँ आश छनि, बहुत रास काज केला है और जे केला है से शायद बहुत कम छै, आगाँ बहुत बेसी हिनका सब चाह है, बहुत अपेक्षा है। चाह जे छै से संदीप भैया और अजय भैया से सेहो है जे हमर व्यक्तिगत है, ओहो समाजे के लेल छै, लेकिन समाज के लेल हम चाहब एक बेर जोरदार करतल ध्वनि से स्वागत करिए हम संजय भाई के। एक कार्यक्रम हम धन्यवाद दै छियनि प्रभात जी का और ललित जी का। हमरो कियाकि हमरा सबके हरदम जे कोनो कार्यक्रम में जाइके मौका भेटल, शायद हमरा पहिल एहन मंच भेटल हँ जाहिमे बिजनेस इंटरप्रेन्योरशिप पर बातचीत, ओहो मिथिलांचल के लऽ कऽ हमसब हरदम जे गेलहुँ हँ या तऽ पॉलिटिकल मंच पर या मिथिला मैथिली से रिलेटेड जे कोनो मंच होइ छै। हमरा शायद लाइफ में बहुत मौका भेटल हँ जे मिथिलांचल के विकास के लऽ कऽ कम से कम हमसब चर्चो केनाइ शुरू केलिए। हम बिहार के राजनीति में काज करै छी नीतीश कुमार जी से पार्टी में, और जते काल से हम बैसल छी जते बात सुनलियै, एखन अजय झा जी से बात सुनैत रहियै, संदीप जी बजैत रहे, और हम ऑफ एंड ऑन बहुत जगह ई बात रखै छियै जे अगर नेक्स्ट जंप मिथिलांचल के लेबाक छै, बहुत किछु भेलै, हम बेसी बहुत देर से, लेकिन अगर नेक्स्ट जंप मिथिलांचल के लेबाक छै तऽ जाबे तक इन्वेस्टमेंट नहीं है, जाबे तक जॉब क्रिएशन नहीं हेतै, जाबे तक कोनो उद्योग नहीं लगतै, और राजनीति में अयला के बाद और घुमला के बाद हमरा जे हम अनुभव के लिए जे लेवल के माइग्रेशन मिथिलांचल से भेलै, अहो हमरा लगैए 1980 के बाद 85 के बाद माइग्रेशन जते भेलै, शायद देश के कोनो भाग से एतेक माइग्रेशन शायद नहीं भेलै। मंच पर बहुत लोग बैसल छै, बड़का बिजनेसमैन छै, IAS IPS छै, लेकिन मेजोरिटी माइग्रेशन जे बिहार से 90% 95% माइग्रेशन खास कऽ मिथिलांचल से वो दू वक्त के रोटी के लेल भेलै। और विपरीत परिस्थिति में जाके लोग कल्चर, भाषा, परिवार के छोड़िकऽ माता पिता घर पर बिल्कुल नया जगह, कतौ कोनो आस नहीं, केओ सपोर्ट करे वाला नहीं, ओहि बैकग्राउंड में आबि कऽ लोग सर्वाइव कऽ कऽ अब दिल्ली कलकत्ता तऽ एक बात छै, हैदराबाद में, चेन्नई में बहुत जगह जाकर लोग अपना के स्टैब्लिश कर। हम 2005 से बिहार का पॉलिटिकली नजदीक से रहे और ओहि समय में हम पॉलिटिकली जे काज केनाइ शुरू केलियै तऽ हमरा बुझायल जे पूरा स्टेट में होपलेसनेस, ट्रस्टे ने ककरो रहे कि बिहार में किछु भऽ सकै छै। पूरा बिहार में आ देशो के लोक मानि लेने रहे जे बिहार में नहि किछु होयवला छै। बिहार कहाँ छी, बाहर जाकऽ अहाँ बहुत किछु ग्रेट कऽ सकै छी, लेकिन बिहार में रहि कऽ बिहार में की चेंज हेतै, नहि बिहार के लोक के विश्वास छलै आ नहि देश के लोग मानै लए तैयार छलै कोई बिहार में किछु भऽ सकै छै। ओहि बैकग्राउंड में नीतीश कुमार बीजेपी जदयू के सरकार बने। हम पॉलिटिकल बात नहीं करै छी, बैकग्राउंड बतेनाइ जरूरी छै। थ्रेशोल्ड बिल्कुल जीरो रहे। गुजरात मॉडल भऽ सकै छै, महाराष्ट्र मॉडल भऽ सकै छै, लेकिन बिहार का सक्सेस स्टोरी ओहि हिसाब से एबे नहि केलै। ओतऽ कोनो होपे नहि रहै जे स्टेट में किछु हेतै। ब्यूरोक्रेट से बात करतियै, वएह फीलिंग देखिए, लोक से बात करतियै, लोक अपेक्षो सरकार से खत्म भऽ गेल। सरकारो किछु करतै, सरकारो रोड बनेतै, सरकारो बिजली दे, सरकार कोनो सुविधा दै छै। हमेशा निगेटिविटी के खबर कोई बिहार से अबै। ओहि बैकग्राउंड में नीतीश कुमार के जवाबदेही और बहुत डिफिकल्ट टाइम रहे। एखन चर्चा होइ छलै जे लॉ एंड ऑर्डर का ई सब बात का, मने ओ कतेक फिल्म बनि गेलै बिहार के लॉ एंड ऑर्डर। गाड़ी खोलि कऽ जे ब्लैक शीशा होइ छै ओहिसँ लोक गन निकालि कऽ, इएह कल्चर रहै पटना। 6-7 बजे के बाद लोग नहीं निकलै छै बिहार। ओतऽसँ नीतीश कुमार काज शुरू कऽ कऽ 13 साल हुनकर सरकार के भेलै। एतेक तऽ जरूर हमसब कहि सकै छियै ओहि बिहारमे कम से कम कनेक्टिविटी के लऽ कऽ, रोड के लऽ कऽ। आइ दरभंगा मधुबनी में 8 घंटा 10 घंटा बिजली नहीं रहै छै। आइ बिहार के कोनो गाँव नहीं छै जाहिमे 22 घंटा 24 घंटा अहाँके बिजली नहीं। सरकार कियाकि एग्रीकल्चर बेस्ड इकोनॉमी छै, पहिले तऽ डोमेस्टिक फीडर देलकै जे गुजरात में पहिले भऽ चुकल अछि। आब बिहार में एग्रीकल्चर के लेल सेपरेट फीडर देल जा रहल छै जे खेती के लेल अहाँके अलग से लाइन रहत जे अहाँ खेती कऽ सकै छी, और ओहि पर काज शुरू भऽ गेलै। नेक्स्ट जंप मारबाक छै, खास कऽ कऽ मिथिलांचल के जे हमरा बुझैया बिहार में बहुत किछु भेलै, लेकिन हम अगर 47 से ट्रेस करियै मिथिलांचल में कोन एहन इन्वेस्टमेंट है। एज ए लीडर ऑल्सो हमसब की 50 साल 60 साल ललित बाबू के नाम हमसब बहुत सुनै छी, राजनीति में हमसब किछु नीक काज करै छी तऽ लोक कहिए हिनका में ललित बाबू के छथिन, रेफरेंस पॉइंट ललित बाबू अबै छथिन। ललित बाबू के डेथ भेलनि 75, क्या साल भऽ गेलै, 45-43 साल भऽ गेलै बात। आइयो लास्ट रेफरेंस पॉइंट ललित साल। कतौ न कतौ हमसब फेल केलिए, कतौ न कतौ कमी रहलै। ओहि मिथिलांचल में हमसब, हमरा अगर कोनो एकटा प्रोजेक्ट बुझा पड़ै जे 20, 25, 30 साल में 40 साल में मिथिलांचल भेलै, हमरा नहीं याद अबै जकरा हम प्राइड फील कऽ सकी। एहि क्षेत्र में हम एहन कोनो काज कऽ पिछला 2 साल से 3 साल से 2 साल से 2017 के बाद, कियाकि हम पॉलिटिकली कनि जुड़ल छी जे नीतीश जी से हम छी, लेकिन हम देश के जे वित्त मंत्री छथि तिनको हमरा पॉलिटिक्स बारे में हुनकर एकटा अथी रहलै हँ, तो हुनका लग रहनि डिफेंस के चार्ज सेहो फाइनेंस के अलावा एक समय, और हम हुनका रिक्वेस्ट केलिए सर दरभंगा में एयरपोर्ट हेबाक छै, उड़ान स्कीम छै, चर्चा एहि दुआरे बात कऽ रहल छी कि कतौ न कतौ ओतऽ इन्वेस्टमेंट जे आइ मीट रखने छै ओकर बहुत पैघ रोल। एखन जे केओ पटना जाइ छी एतऽसँ एखन जे केओ पटना जाइ छी एतऽसँ तऽ आधा परेशानी के फ्लाइटो से जाइ छी तऽ गांधी सेतु क्रॉस करबाक अछि, आधा आदमी ओहिना टेंशन भऽ जाइ छै गांधी सेतु क्रॉस करब क्या बजे पहुँचब, और रिटर्न मने ओतऽ कते काल जाम रहतै ओहिपर, कतौ रोकि देतै, की हेतै नहि। हम आग्रह केलियै और नीतीश कुमार जी से चाहे बिहार सरकार का कंसेंट चाहिए। जब एमयू से नीतीश कुमार कल के नहीं आप ठीक बोल रहे हैं, दरभंगा में एयरपोर्ट होना चाहिए, पूरा नॉर्थ बिहार को कैटर कर सकता है। अपन सबको ईस्ट वेस्ट कॉरिडोर छै अटल जी के देल हाईवे, आ जहन एमयू होइ लए गेलै भारत सरकार से और नीतीश कुमार अपने साइन केलखिन ओहि पर, तऽ ओहि एमयू में ओहि भाषण में जे कोनो एमयू होइ छलै ओहिमे टीडीपी के सिविल एविएशन मिनिस्टर नीतीश कुमार कहलखिन भाई मिथिलांचल में चाहे वो अहमदाबाद हो, चाहे रायपुर हो, दिल्ली या मुंबई और कलकत्ता तो बहुत बोलेगा, लेकिन ये सब शहर से भी लाखों मैथिल है जो यहाँ पर जाएंगे। अगर शुरू करना है तो इन सब शहरों से भी आपको फ्लाइट दीजिएगा तो डायरेक्ट दरभंगा से अगर अहमदाबाद आना आई परिस्थिति हम क्या विषय टच कऽ बेसी नहीं समय, लेकिन आई स्थिति ई छै ओ एयरपोर्ट 2019 में अहाँ बिल्कुल दरभंगा से दिल्ली, दरभंगा से बेंगलोर, दरभंगा से मुंबई बिल्कुल अहाँ यात्रा कऽ सकै छी, बिल्कुल ओ प्रोग्रेस स्थिति। और ओहि एयरपोर्ट के टेंडर भऽ गेलै हँ, टेंडर भऽ कऽ रनवे छै से पटना के एयरपोर्ट के रनवे छै 5000 स्क्वायर फीट आ दरभंगा एयरपोर्ट के रनवे छै 8000 स्क्वायर फीट। दरभंगा महाराज 48-49 में ओतऽ से प्लेन चलै छलै दरभंगा से। रिकारपेटिंग के टेंडर भऽ कऽ काज अगिला 10 दिन ओहि पर शुरू भऽ गेल। एक दोसर किछु किछु प्रॉब्लम रहे, अहीं के कार्डर के अफसर छै जीएनसी चीफ सेक्रेटरी छै बिहार में, हमरो दोस्त छै, परसू फोन करिए हुनका, और अहीं के कार्डर के अफसर छै जे सिविल एविएशन में जे डिपार्टमेंट अछि, एयरपोर्ट अथॉरिटी के चेयरमैन छै मिस्टर महापात्र, वो फोन करथिन जीएनसी उनका, जब मेरा भी होम टाउन वही है दरभंगा मधुबनी, इसको कराना है जनवरी फरवरी तक शुरू करो किसी तरह। हम सब सब तरह का मुख्यमंत्री के तो फॉलोअप छै नहीं, हमरा लगे निश्चित रूप से कियाकि कोनो काज अहाँ टेकअप करै छियै। हम जहन कहलियै जे एयरपोर्ट शुरू हेतै, हमरा एकटा आदमी मजाक में बोर्डिंग कार्ड मजाक में पठा देलक जे दरभंगा से दिल्ली उड़ि बोर्डिंग कार्ड पठा देलक। केहन निगेटिव सोसाइटी में हम सब काज करै छी, माइंडसेट केना ऑपरेट करै छी से केओ इनकरेज करे वाला बात जे एते इनिशिएटिव लेलियै, फायर फाइटिंग छै, लैंड एक्वायर हेबाक छै, टर्मिनल बिल्डिंग बनबाक छै, जे स्टेज में छोड़ि देबै अहाँ फेर ओ 5 साल प्रोजेक्ट ओहिना रहि। तो हमरा सबके निश्चित लगैया कि ई अगर एयरपोर्ट दरभंगा में बनि जाइ छै, जे इन्वेस्टमेंट के बात करै छै, यो इन्वेस्टर क्या है वेनेजुएला से, इनको लगता है कि भाई अपन चार्टर प्लेन लऽ कऽ हमरा पीके झा जी कहैत रहे, भऽ सकै अपन चार्टर प्लेन वेनेजुएला से लऽ सीधा एतऽ जाके लैंड कऽ कऽ अपन नाइट पार्टी कऽ सकै। सपना देखबै के बात नहि छै, एक्चुअल में ई चीज भऽ रहल छै, पर टेंडर टेंडर सब भऽ गेलै। दोसर चीज ओहिठाम जकर हमसब अथी कऽ रहल छियै जे मिथिलांचल से बहुत पैघ जे बिजनेस अपन कहले था, बहुत पैघ संख्या में पेशेंट जाइ छै एम्स, सब ओहि क्षेत्रे के रहै वाला छै। दोसर एम्स सैंक्शन भेलै हँ बिहार, दोसर एम्स सैंक्शन भेलै हँ बिहार, आ तकर कतहु बिहारो सरकार के और क्षेत्रों के लोक के ई मानसिकता बनि रहल छै जे दोसर एम्स एकटा पटना में तऽ बनि चुकल छै, अगर बनबाक चाही तो वो दरभंगा और पॉसिबल भऽ सकै छै। हम आइ बहुत बात नहीं करें, जे बेसिक चीज बिजनेस के छै वो सरकार में ठीक भऽ गेल, चाहे लॉ एंड ऑर्डर है कतबो केओ किछु कहै, एते बात हम जरूर कहै छी नीतीश कुमार जी के मुख्यमंत्री के तरफ से या अपन सरकार के तरफ से, ओहि पर कहियो कॉम्प्रोमाइज ई सरकार नहीं केलकै लॉ एंड ऑर्डर, और वह एक कॉन्फिडेंस देलकै हन लोक जे जे किछु काज है। संदीप झा जी हमरा पहिल बेर भेट भेल, हमरा नहीं संपर्क रहे, हमरा अंदर से प्रसन्नता है जे केओ कहिए झा कोनो बिजनेस करै छै, भेट वाला हमरा कहलक हम यूनिवर्सिटी खोलऽ चाहै छी, सामने बैसल छै, हमरा भेल कोनो झा, हमसब तऽ हरदम देखिए जे कोनो अबै छै तऽ नौकरी ट्रांसफर, पटना में छी की बात छै यौ, बड़ा अन्याय भऽ गेल की देखियौ ने पूर्णिया ट्रांसफर कऽ देलक। ओ दार्जिलिंग एही टाइप के काज हमसब करैत रहै छी, लेकिन हम देखलियै कि नहीं भाई केओ एकटा अपन आदमी आबि कऽ ओहो नासिक में कऽ सकै छलै, नोएडा पर एक्सपेंड करबाक रहै, अपन गाँव में जाकऽ, जिनकर गाँव कोनो हाईवे पर नहीं छनि, सेहो गाँव बहुत अंदर छनि, महिला झंझारपुर लग, राजनगर लग, ओतऽ जाकऽ कऽ रहल छै। हमरा सबसे जे सपोर्ट भेलै, चाहे मुख्यमंत्री लग बात राखि कऽ हे, ओहि समय में पी के शाही मंत्री रहे हुनका लग बात राखि कऽ हे, इनकर जे पॉसिबिलिटी भऽ सकै छै हमसब कॉपरेट करी। हम बेसी चर्चा नहीं करती, कह सकै छी कि सरकार फ्रेंडली सरकार छै, एक्सपीरियंस रहै, लेकिन कमी बेसी सब सरकार में छै। लेकिन बिहार के मुख्यमंत्री ईमानदार है, ई तो कल्पना करै छै, प्रैक्टिस ईमानदार है। 13 साल से मुख्यमंत्री छै, एकर मतलब सही लीडर से फर्क पड़ै छै। अगर सही लीडर बिहार के भेटले, चाहे बिहार में चेंज भेलै, सही मुख्यमंत्री बिहार के भेटले तो बहुत किछु जमीन पर परिवर्तन भेलै। एकटा थ्रेशहोल्ड बिल्कुल बनि गेलै बिहार में, चाहे रोड के होय, चाहे इलेक्ट्रिसिटी के होय, चाहे लॉ एंड ऑर्डर के होय। मैडम से भेंट भेल जे बनारस से जाइ छलै तऽ पुलिस वाला रोकि देलकै। जो कल्पना करै छलै, पटना में लड़की साइकिल नहीं चलबै छै, जब हमसब 2005 में गेलहुँ। कतेक पैघ ट्रांसफॉर्म सोसाइटी कऽ रहल छै बिहार में। आइ कोनो गाँव बचल छै जाहिमे कोनो घर से एकटा बेटी साइकिल लऽ कऽ नहि जाइ छै? हमरे बाबा ओ सपना में सोचै छलै, लोक कहै छलै साइकिल बिना बेटी चले गाँव में। ई तऽ 10-12 साल के फिनोमिनन छै ने, जे एतेक पैघ ट्रांसफॉर्मेशन जमीनो पर समाज में भऽ रहल छै। तऽ हम इएह अपन सरकार के तरफ से कहि सकै छी, ई एकटा अपॉर्चुनिटी छै। हमरो लगैया मिथिलांचल के लेल ई जंप नहीं करबै, जे किछु हमसब बदलऽ चाहै छी मिथिलांचल वो नहीं भऽ सकै छै। अगर जॉब जो इन्वेस्टमेंट जाबे तक नहीं हेतै, इंस्टीट्यूशन जाबे तक नहीं क्रिएट हेतै, वेल्थ नहीं क्रिएट हेतै, ओतऽ जाके स्पॉट पर नहीं क्रिएट हेतै, सिर्फ भाषण में प्रैक्टिस पर नहीं करते, हम तो निश्चित आग्रह करबै कि दुनू आदमी के जे सक्सेस स्टोरी सुनलियै नहि छै। और ठीके कहलथि हँ जे मैथिल मैन्यूवरिंग में बात कऽ कऽ मैनेजमेंट करे में ओकर स्किल के कंपेयर नहीं कऽ सकै छी। आइ तक एकर मतलब एकदम परफेक्ट बात कहलथि एकटा जे ये लेट पुलिंग के आइडिया रहै छै, जो पॉजिटिव चीज करै छै, हम बातो से तऽ कॉपरेट करियौ, ओना नहि कॉपरेट कऽ सकै छी, बातचीतो में तऽ कॉपरेट करियौ, ओकरा सही काज कऽ रहल छी। ई जे एटीट्यूड कनि बदलतै। अहाँ कहलहुँ जे अगर 19 में एयरपोर्ट खुलि जाइ छै तऽ कल्पना करियौ जे केओ जाकऽ इन्वेस्ट करऽ चाही अहमदाबाद से, ओकरा पर डायरेक्ट फ्लाइट दरभंगा के भेट जाइ छै। अब पूरा कनेक्टिविटी ओ एरिया के दरभंगा एयरपोर्ट के लोकेशन देखने ओतऽ से मधुबनी, ओतऽ से 40 मिनट लगै छै मुजफ्फरपुर, ओतऽ से बेगूसराय, ओतऽ से सुपौल, ओतऽ से नेपाल, ओतऽ से जनकपुर, पूरा ओतऽ से मोतिहारी, पूरा नॉर्थ बिहार। हमरा लगैया कतौ न कतौ ओ आउटसाइड कऽ देतै पटना एयरपोर्ट के, जहिया दरभंगा एयरपोर्ट फंक्शनल भऽ जेतै। एयरपोर्ट दरभंगा के ओ चेंज दरभंगे एयरपोर्ट जहिया हेतै ओकर इन्वेस्टमेंट क्लाइमेट सेहो तऽ बदलि जेतै। जे केओ आबि कऽ ओतऽ काज करऽ चाहै छै, जे केओ ओतऽ इन्वेस्ट करऽ चाहै छै, एते हम जरूर एक्सप्लोर करै छी। आ ई हमर कोनो नेता वाला भाषण नहि बुझबै। अगर केओ अबै छी ओहिठाम जे सरकारमे कॉपरेशन हेतै, हम ओकर सरकारके कोनो स्कीम छै, कोनो अथी छै, कोनो लॉ छै, ओकर तऽ बात हम नहि कहि सकै छी। सरकारमे जे कोनो कॉपरेशन हेतै, हमरा सब बात बड़ा प्रसन्नताके बात छै, कियाकि एक जेनरेशन हमर सबके जे पूर्वज रहै ओ सब भोजने भात कऽ के निकलि गेल। सच्चाइ छै, बेसी काजे नहि रहै। जे हमर सबके माने ग्रैंड फादर या पितोजी रहथिन तऽ खेती होय, काज होय, लेकिन कोनो हमरा लगे पूरा जीवन के हुनकर विश्लेषण करबनि तऽ बहुत एक्टिविटी है नहीं। एक जेनरेशन चौके चौराहा पर हमसब चाय बंद कऽ कऽ बाद में जहन 90 वाला फेर में सरकार बदललै आ परेशानी भेलै मैथिल समाज के, ओहि फेर में निकललै तऽ आब ओ स्किल समाज के आबि गेलै जे बिजनेस केना कयल जाइ छै, स्ट्रगल केना होइ छै। ई अपॉर्चुनिटी छै, ई नहि मिस करबाक चाही। और हमरा लगैया कतौ न कतौ मिथिलांचलो ई कॉपरेट कऽ कऽ हमरा लगैया एकटा बहुत पैघ अपॉर्चुनिटी छै। ओ माटि पड़ि कऽ रिटर्न दै के बात तऽ नहि कहब, लेकिन अगर बिजनेस कऽ रहल छथि संदीप झा जी, हमरा नहि लगैया कोनो लॉस मेकिंग बिजनेस जे काज ओतऽ कऽ रहल छै, ओतऽ जाकऽ मेहनत कऽ के एस्टेब्लिश करै। हम अपन सरकार के तरफ से जरूर कहि सकै छी, अगर केओ एबै हम आउट ऑफ वे जाकऽ मदद जे हम कतौ न कतौ एकटा बिटर रिलेशन भऽ गेलै 2013 में बिहार और गुजरात भऽ गेलै। और ऊपर वाला के नक्षत्र किछु खेल भेलै, पूरा सब चीज बिहार आ दिल्ली में सब ठीक भऽ गेलै, परिस्थिति बदलि गेलै एकदम। ताहि दुआरे अबै वाला में जे डबल इंजन के खेल छै ओ बिहार में जल्दी अहाँके देखा पड़त इम्पैक्ट, चाहे ओ भारत सरकार हो, चाहे बिहार में नीतीश कुमार के सरकार हो। एखन चर्चा होइत हम कहलियै बिल्कुल एक मंच पर जरूर नरेंद्र मोदी जी को, नीतीश जी को गुजरात के बुलाइए एक किसी मीटिंग में, और मैथिल समाज के लिए आगे बढ़ सकते करे, अच्छा बात है, अच्छा मैसेज जाएगा, पूरा कॉपरेट करब हम। एखन समय आबि गेलै हँ, ई अपॉर्चुनिटी हो और जे केओ एंटरप्रेन्योरशिप में बिजनेस में आबि कऽ, कियाकि ग्राउंड वर्क तैयार छै, एयरपोर्ट के बाद औरो तैयार भऽ जेतै, एम्स बनि जेतै तऽ औरो तैयार भऽ जेतै, आ ई सब बिल्कुल एक आध साल में अहाँके जमीन पर देखाबत। हमसब कॉपरेट करब। हम बहुत धन्यवाद दै छियै ललित झा जी के और प्रभात जी के जे कम से कम एहि दृष्टि हमर ई मन के बात छलै कि एहि टाइप के इनिशिएटिव सिर्फ बतैये, जहन इनिशिएटिव हेतै, बातचीत हेतै तऽ लोक, बहुत लोग जे हिनको अथी से देखैत रहै तो लोग जरूर चार मिलते कि नहीं जॉब से अलग हटके काज करैके प्रयास करते। बहुत बहुत धन्यवाद है, हमरा मौका देलक कार्यक्रम। वादा जे छै एकटा वचन देब अपने एहिठाम से जाउ, चूँकि ई जे मिथिला मिरर कॉन्क्लेव छै हमरा सब 10टा प्रोग्राम के एकटा वॉल्यूम रखने छियै, एक बेर अहाँके आबऽ पड़त भैया, एक बेर अहाँ आउ। अगिला प्रोग्राम हमसब पटना डिजाइन केने छलियै, लेकिन अगिला प्रोग्राम ई वादा अहाँ से हम लै छी जे दीपावली और छठि के बीच में ई अगिला मिथिला मिरर कॉन्क्लेव अहाँ दरभंगा में घोषित कऽ देब। अगला जे हमरा देखै के किछु बात होइ छै, अगला मिथिला मिरर के प्रोग्राम और एहि इशू पर, ई मिथिला मैथिली बला तऽ बहुत कार्यक्रम चलि रहल छै, नीक बात छै, लेकिन ई अवेयरनेस अहाँ जाकर दरभंगो के लोक के बीच में, मधुबनियो के लोक के बीच में ई अवेयरनेस करिए। हम अहाँके पूरा कंधा से कंधा मिलाकर एक कार्यक्रम में शामिल। एंटरप्रेन्योर स्टार्टअप और एम्प्लॉयमेंट, यह 10टा प्रोग्राम हमारे अंतिम प्रोग्राम हम सब दिल्ली में करब और जतेक स्टार्टअप हम सब जनरेट केलहुँ हैं, क्रिएट केलहुँ हैं, सबके एक मंच पर बजेबै। समय बहुत बेसी भऽ गेल छै और हम बहुत जल्दी से जे छै टीम अयाची के हम एखन आमंत्रित करबै। श्रीमती रचना झा जी, श्री नागेंद्र झा जी, विधान झा जी, टीम अयाची के जे सब छै से जल्दी से एहिठाम आबी और एकरा अयाची एकटा एहन संस्था जे अपन मिथिला पेंटिंग, अपन माछ, अपन मखान, अपन सिक्की, अपन तमाम तरहक चीज के लऽ कऽ, अपन पुरुकिया, अपन टिकिया इत्यादि ओ तमाम चीज अहाँ सबके घरे घरे पहुँचबाक जे छै से प्रयासमे छै। हम एकटा फोटो डालने रही फुलडाली वाला, जे छठि के जे विधि विधान छै तमाम तरहक चीज जे छै से ओकर फुलडाली मे रहतै। हम सब गोटा से आग्रह करबै कि सर अपने सब ठाढ़ भऽ कऽ एकरा लोकार्पित करी और एकटा बहुत गर्वक बात छै जे एंटरप्रेन्योर पर हमरा सब कार्यक्रम करब। शायद कोनो मीडिया के जे कार्यक्रम छै, जे सामान्य न्यूज मीडिया छै, ओ पॉलिटिकल इश्यू पर काज करै छै। एहन तरह जे प्रोग्राम होइ छै ओ ईटी now के होइ छै, ओ जी बिजनेस के होइ छै, ओ सीएनबीसी आवाज के होइ छै, लेकिन मैथिली मीडिया के कोनो प्रोग्राम लाइव हेतै ओ बिजनेस पर हेतै, शायद ई हम सोचै एकटा नीक स्टार्टअप टीम अयाची, अयाची फाउंडेशन अहाँ सभक घरे घरे पहुँचे अपन हैंडमेड, कारण मिथिला के माटि में एतेक प्रतिभा छै, हर आदमी सूत काटि कऽ जे छै से गुजर कऽ लै छलै। अयाची ई नाम, जे नाम संगे हम ओहि नाम के जोड़बै जे साबा कट्ठा घराड़ी सब गुजर कऽ लेनाइ, मतलब साबा कट्ठा घराड़ी सब गुजर कऽ लेनाइ, जे मिथिला के जमीन ओतेक उपजाउ छै जे ओहि साबा कट्ठा चीज में डिफरेंट डिफरेंट एतेक चीज उपजि सकै छै जे ओकरा ककरो से याचना नहि करऽ पड़लै। अयाची विधिवत रूप से जे छै से अहाँ सभक सम्मुख आबि गेलै। अयाची श्रीमती रचना झा जी, हुनका से आग्रह करबै जे अपने आबी और 2 मिनट तऽ बहुत 1 मिनट में जे छै से बातचीत कऽ कऽ ताहि बाद सम्मान करैत और फिर कार्यक्रम के हमसब कंक्लूड करबै। लगातार शूटिंग के लेल जे छै से हॉल बुक छै और अभी श्रीमती रचना झा जी। गण्यमान अतिथिगण एवं हॉल में बैठे सभी भाई बहनों का रंजना झा के तरफ से सादर अभिनंदन। और आप सबों के लिए बहुत ही बड़े गर्व की बात है कि आज इस मंच से हम अयाची फाउंडेशन का स्थापना कर रहे हैं। अयाची फाउंडेशन का आज जन्म हो रहा है। अपने मिथिला एवं समस्त बिहार के सांस्कृतिक धरोहर एवं पारंपरिक खाद्य पदार्थों को विश्व एवं देश के बाजारों से जोड़ने के लिए अयाची स्थापना हुई है, जिसके सफल उद्यमी नागेंद्र झा जी हैं, जिनके द्वारा यह स्थापना की गई है। इस मिथिला पेंटिंग से लेके पान, मखान, मछली, सत्तू, ठकुआ, इस सब चीजों की बहुत सामग्री को लेकर हम मार्केट में आ रहे हैं और आप सबों का सहयोग चाहिए। रोजगार नहीं है, इसकी वजह से रोजगार की तलाश में हम सभी बिहार छोड़ के बाहर के तरफ भागते हैं, हमारे युवा वर्ग बाहर की ओर जाने लगे हैं। पर यदि हमारे बिहार में रोजगार मिलेगा तो हम बाहर क्यों जाएंगे, हमें बाहर जाने की क्या जरूरत पड़ेगी। इसके लिए हम लोग चाहते हैं कि इतना हमारे यहाँ व्यापार अच्छे से तरीके से हो जाए। और अयाची फाउंडेशन का काम है लिंक करना, जो हमारा देश क्या विश्व व्यापार में हमारा बिहार का नाम है। मैं देखिए खास करके महिलाओं से मेरा सर्व निवेदन है कि आप लोग जरूर इसमें आगे आए। यदि महिला शिक्षित और रोजगार में अच्छी होगी तो घर में अच्छा होगा, सब अपने बच्चों को सही सलामत तो पढ़ा सकेगी और आर्थिक रूप से भी मदद कर पाएगी। तो मेरा बिहार आगे होगा, बहुत ही आगे होगा। इसी के साथ मैं चाहती हूँ कि अपने तरफ से सबको सहयोग की आशा करूँ कि आप सभी मुझे सहयोग देंगे। मुझे ये पूर्ण विश्वास है कि आप सब मुझे सहयोग देंगे। इसी के साथ जय मिथिला, जय बिहार, जय गुजरात, जय हिंद। बहुत बहुत धन्यवाद। और एक संगे एमआईयू अहाँ संगे एक साइन करतैत अयाची के स्थापना भेल और अजय भैया कहले जे 25,000 रुपया के जे छै से हम पहिल कॉन्ट्रैक्ट जे छै मिथिला पेंटिंग के अयाची के दऽ रहल छियै। बहुत बहुत धन्यवाद अजय भैया अहाँके। और एकरा बाद जे छै से चूँकि समय बहुत भऽ गेल छै, हम इम्पल्स कोटा से आग्रह करबनि श्रीमान राजेश झा जी सर, सेप्पी मार्ट से आग्रह करबनि श्रीमान मयंक मुकुल जी सर, फिट फूड्स से आग्रह करबनि श्रीमती अमिता झा जी सर, हम श्रीमान मनोज पाठक जी से आग्रह करबनि और जानकी सिन्हा सिन्हा आर्ट से हुनका हम आग्रह करबनि कि अपने सब मंच पर अतिशीघ्र आबी 1 मिनट में जल्दी से जल्दी। स्टार्टअप छथि और गौरवान्वित होइ छी जखन स्टार्टअप में एहन एहन लोक सब जे छै से आबै छथि। एकटा मैथिलानी जे 2 साल पहिले एकटा बिजनेस शुरू करै छथि, आइ हुनकर टर्नओवर 35 लाख रुपया के छै। एकटा गृहिणी, चलू अहाँ आबी और 1 मिनट जे छै से सब लेता अपन किछु जे छै से हुनकर लॉन्चिंग ओ स्वयं करतथि। 1 मिनट से सेहो कम ले, 30 सेकेंड ले मात्र। आवाज हर व्यक्ति लै महत्वपूर्ण छै। ललित जी से गप भेल जे स्टार्टअप हम कॉन्फ्रेंस कऽ रहल छी तऽ कहलियै एकटा प्रोडक्ट हमहूँ लॉन्च करब, अपन आवाज निखारि सकी, चाहे अहाँ जे कोनो प्रोफेशन में होय, ताहि लै एप्लीकेशन बेस्ड प्रोडक्ट हैत। सरस्वती पूजा से शुरू भऽ जायत। बाकी घोषणा जँ एहिसँ पहिने कोनो आयोजन भेलै, हिनका दोसर कोनो आयोजन भेलनि तऽ ओहि समय तक हमर प्रोडक्ट तैयार। बहुत बहुत धन्यवाद। और हम अपन टीम से आग्रह करबै कि अपने सब शॉल जे अपने सम्मान है स्टार्टअप के से लऽ कऽ जल्दी से आबी और सर अपने और संदीप भाई और सर से हम आग्रह करें कि सर इनका लोग के अपने सब जाकर सम्मानित करिए। कारण गौरव छथि हमारा सबक और जब सब गोटा उठि जाए तो बहुत सुंदर छै, सब गोटा कम से कम ऐतिहासिक क्षण के सब गोटा गवाह बनी। अजय भैया अहाँ सक्सेसफुल छी और दर्शक देखू तो भैया अहाँ सब उठि जल्दी कहलहुँ हँ, हम हिनका जे मंचासीन छै हुनका लगे के कहलियै और अहूँ सब अगर ठाढ़ भऽ गेलहुँ इहो कोनो खराब नहि अछि, ऐतिहासिक क्षण छै और गौरवान्वित भऽ रहल छी स्टार्टअप के सम्मानित कऽ कऽ। ताहिके बाद किछु स्थापित छै हुनको सबके सम्मान कऽ कऽ और बहुत अलग तरहक फॉर्मेट छल, लेकिन प्रोग्राम एतेक नीक भेलै जे हमरा समय नहि बचल हम एहि प्रोग्राम के। और अगिला जे कॉन्क्लेव छै ओ दरभंगा में प्रस्तावित कहबे केलहुँ हेँ और सम्मानित भऽ रहल छै ई चारू पाँचो जे स्टार्टअप छथि हमर, राजेश झा इम्पल्स कोटा, मयंक मुकुंद सेप्पी मार्ट, अमिता झा फिटफूड्स, जानकी सिन्हा सिन्हा आर्ट्स और एहिके बाद हमर आदरणीय गुरुदेव श्रीमान मनोज पाठक जी। जी जी नेक्स्ट एक बाद सब गोटा भऽ गेल। एक बाद अपने सब अपन स्थान ग्रहण करी। सर अहाँ सब पहिले 1 मिनट ठाढ़े रहब। दोसर जे छै से हम आग्रह करबै ड्रीम इंजीनियर सर श्रीमान लोकेन्द्र सिंह के, संजय झा यूनिक्स मशीन से हुनका आग्रह करबै कि अपने मंच पर आबी, ललित झा शिव सिक्योरिटी अहमदाबाद हुनका से आग्रह मंच पर आबी, धीरज सिंह जी से आग्रह कर रहे हैं, धीरज सिंह जीआरसी इंडिया सर आप मंच पे आइए। पंकज सिंह साहब सर आग्रह कर रहे हैं, पंकज सिंह एसीसी सर आप मंच पर आइए। अरविंद कुणाल और बीबी गोड़ा सर आप लोग भी मंच पर आइए। बहुत बहुत और हिनका सबके जे छै से सम्मानित कयल जाय। हमर जे टीम छै हुनका से हम आग्रह करबै कि अपने सब फटाफट जे छै 2 मिनट के कारण पिछला 1.5 घंटा से जे छै से शूटिंग रुकल छै, लगभग 400 गोटा हॉल के बाहर इंतजार कर रहा है और एहि इंटायर चीज के बीच में हम 2 गोटा से माफी मांगा चाहबनि, कारण और 2 गोटा हमर अपन घर के छै, हम कोनो काज मानि कऽ कऽ सकै छियै, हक से कऽ सकै छियै। जे चीज अहाँके एहिठाम मौका नहि भेटल सर, अहाँ संगे हम रातिमे बैसब, हम अहाँ संगे लाइव इंटरव्यू करब। हम बहुत बहुत क्षमा प्रार्थी छी श्रीमान अविनाश चंद्र झा जी सर और श्रीमान अमिताभ झा जी सर। सर अहाँके हम एहिठाम नहि अथी केलहुँ, ताहिके लेल हम कतेक तकलीफ में छी से हमरा लग, लेकिन तैयो हम कोशिश करबै जब हमरा अलाउ होइए ताहिके बाद हम अहाँके कमसँ कम 2 मिनट के लिए 2 मिनट के लिए दोनों गोटाके जरूर बजाबी। अविनाश भैया अहाँ आबि जाउ, मंच पर आउ, आउ मंच पर आउ। चूंकि देखू समय के कनी गति अथी भऽ गेल छै तें हम कैटेगराइज नहि करब कि के किनका अवार्ड देथिन, सब गोटा के छै से एहिठाम सम्मानित कऽ देल जाय। और छै से लाइट जेना बंद कऽ रहल छै, अपने सब एलहुँ ओहिठाम एतेक संख्या में मिथिला मिरर के कार्यक्रम के सफल बनेलहुँ, ताहिके लेल और एहिके बाद हम 1 मिनट के लेल जे छै से हम सर के कहबै, सर की आवाज फेंक देलनि सर, दऽ देलनि। 1 मिनट लास्ट में जे छै से थैंकिंग मैसेज एकटा एम्हर कहबै जे छै से सर दऽ रहल छथिन। सबसँ पहिले सब मैथिल के हम एकटा अनाउंसमेंट करै लए चाहै छियै आ सबसँ आग्रह अछि जे 3 फरवरी के किशोर जी अहाँ ओ भैया ऊपर 3 फरवरी के से एकटा बहुत बड़का आयोजन हम सब अंतर्राष्ट्रीय से मिथिला समाज के लेल कऽ रहल छी और ओहिमे अपने सब लोग से आग्रह अछि बढ़ाबै। और ओहिमे सबसँ खुशी के बात ई अछि जे 90% प्राइम मिनिस्टर एतऽ एड्रेस करै लेल आ हम जे छै से संजय जी से सेहो हम आग्रह केलियनि हन जे बिहार के चीफ मिनिस्टर ओहो ओहि प्लेटफॉर्म पर ओहो रही, तो ओ गछला हन जो ओ तऽ एबे करता, अहाँ हमरा सबके जे छै से प्राइम मिनिस्टर के अथी बोली। आओ राजकिशोर जी से बात। 3 फरवरी के या तो हम सब 2 दिवसीय कार्यक्रम के प्लान करब या 1 दिवसीय तो फाइनले छै। पहिल हाफ में अगर 1 दिवसीय है तो अपन सबके अहिना मैथिल उद्यमी शिखर सम्मेलन जकर अंतर्राष्ट्रीय स्वरूप रहते और पोस्ट लंच में 3 बजे से 11 बजे तक अंतर्राष्ट्रीय मिथिला सांस्कृतिक महोत्सव का आयोजन हेतै, जाहिमे अपने सब गोटे के सादर आमंत्रण करी। किछु देर अपने सब बैस जइयौ, सिर्फ 2-4 मिनट करी लाइव चल रहा है, कृपया बस 5 मिनट के लिए अपनी जगह पर बैसू। बस 2-3 मिनट के लिए कृपया अपने सब जगह पकड़ ली। आजुक जे कार्यक्रम छल अहमदाबाद या गुजरातक धरती में, ये एक तरीका से लगल चलो जो शुरुआत और एंटरप्रेन्योरशिप के अवेयरनेस कार्यक्रम छल जतेक शानदार ढंग से भेल और एक फाइनल अपने सब 3 फरवरी 2 फरवरी या 3 फरवरी, लेकिन सम्प्रति 3 फरवरी मान के चलू ओहिमे अपना सबके बढ़िया स्वरूप और देखबा के मिलल, जाहिमे हजारों व्यक्ति के ओतऽ पुजल गेल। एहिके बाद सब गोटे भोजन के लेल आमंत्रित छी और कार्यक्रम विधिवत समाप्त भऽ रहल है। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे, बहुत बहुत धन्यवाद। सेटअप रेडी कर के वायरल भेल। बाहर से जते आदमी आयल छी हुनका सबसँ आग्रह जे भोजन के बंदोबस्त भेल छै से सब गोटे भोजन कऽ के जायब।